रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादीन पुण्यानिमान परम भागवता नमः। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञान स्वरूपम निज भावयुक्तम योगीन्द्रमीड्यं भवरोग वैद्यम श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां, कृष्णं राधा स्वरूपिणम्, कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणां सतां वेद्यं वास्तवमत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम्। श्रीमद्भागवते महामुनिकृते किं वा परेरीश्वरः सद्यो हृद्यवरुध्यते कृतिभिः शुश्रूषुभिस्तत्क्षणात्। यं प्रव्रजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुस् तं सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि। जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। विनायकं गुरुं भानुं ब्रह्म विष्णु महेश्वरा, सरस्वतीं प्रणम्यादो सर्वकार्यार्थ सिद्धये। उलंग सिंधो सलिलं सलीलं यह शोक बहणी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जनेयम्। भवानी शङ्करो वन्दे श्रद्धा विश्वास रूपिणो याभ्यां विणा न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शङ्कररूपिणं यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते। सिय राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरि जुग पान। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनो रघुबर जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। बोली प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की, जय हो। श्री गुरुदेव भगवान की, जय हो। सकल संत समाज की, जय हो। श्री नाम संकीर्तन की, जय हो। अनंत कोटि वैष्णव की, जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की, जय हो। श्री व्यास भगवान की, जय हो। श्री सुखदेव जी महाराज की, जय हो। श्री परीक्षित जी महाराज की, जय हो। श्री हनुमान जी महाराज की, जय हो। गौरी शंकर भगवान की, जय हो। अखंड भारत वर्ष की, जय हो। सत्य सनातन धर्म की, जय हो। वेद पुरुष भगवान की, जय हो। जगेश्वरी गो माता की, जय हो। श्री मिथिला धाम की, जय हो। जय जय श्री राम श्याम नाम महाराज की, जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की। जय हो। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान भागवत भगवान भवानी शंकर भगवान बारंबार दंडवत प्रणाम करैत सब गोटे के चरण कमल में कथा श्रवण करे के लेल उपस्थित समस्त श्रोतागण भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार अभिनंदन वंदन। और ये पंचम दिवस में सब गोटे प्रवेश करी और हम अहाँ निश्चित रूप से बड़भागी छी, हमरा अहाँके अलौकिक दिव्य सत्संग प्राप्त भऽ रहल है, कियाकि सत्संगति दुर्लभ संसारा, निमिष दंड भरी एको बारा। एको निमिष के लेल अगर प्राप्त भऽ गेल तऽ हमरा अहाँके जीवन धन्य भऽ जायत। एतेक सत्संग के प्रभाव छै। देवर्षि नारद जी पुछलखिन एक बेर जे सत्संग के की प्रभाव छै। भगवान से गेलखिन पूछे ले वैकुंठ, सत्संग जे लोक कथा जे सुनै छै तकर की फल छै से हमरा कहू। तऽ भगवान कहलखिन एखन हम व्यस्त छी, अहाँ भारतवर्ष चलि जाउ, एकटा नदी के कात में देखबै एकटा हंस बैसल हेतै, ओकरा से जाके पुछबै। देवर्षि नारद बाबा एलै, हंस के पूछलखिन, हंस महाराज प्रणाम दंडवत राधे राधे, बताइए सत्संग का महत्व क्या है। वो हंस एना के तकलकै, अहाँके बाबा के दर्शन भेलै ओकरा, तत्क्षण प्राण छूटि गेलै ओकर। देखे देरी आब तऽ नारद बाबा के बड़ा विस्मय, एकरा देखियो हम पुछलियै उतनी में एकर प्राण छूटि गेलै। फेर गेला भगवान लग, सरकार की कहू रहा तऽ टोकलियै ततनी में प्राण चलि गेलै, अहीं हमरा कहि दिअ ने। कहलखिन भगवान एक बेर और प्रयास करू अहाँ। भारतवर्ष में एकटा गाय कखने तुरंत बच्चा भेलै हन फलाना गाम में, ओ गाय के बच्चा के जाके पुछियो। आबि के पुछलखिन, ओहो तकलकै, ओहो मरि गेलै। देवर्षि नारद जी कहलखिन आब ककरो नहि पुछबै आ नहि भगवान के पुछबै, खाली जा कऽ कहि दै छियनि सरकार तेहन एहिठमा पठेलहुँ जे मरिए गेलै। भगवान कहलखिन एक बेर और प्रयास करू, 3 फूके चानी होइ छै, एक बेर और प्रयास करू। भारतवर्ष में एकटा राजकुमार राजा के पुत्र छथिन, हुनका से जाके पुछू सत्संग के महत्व की छै। तो हुनका से जखन जाके पुछलखिन तो राजकुमार कानऽ लगलखिन, कहलखिन बाबा अहाँ पूछि रहल छी जे सत्संग के महत्व की छियै, हम पूर्व जन्म में आइ हम अनेक जन्मसँ जानवर पशु पक्षीमे हमर जन्म होइ छलै हेँ। अहाँ हमरा पूछे लेलहुँ सत्संगके महत्व की छी। हम हंसमे जन्मल रहियै एहिसँ पहिले, और अहाँके दर्शन मात्रसँ हमरा सदगति भऽ गेल, गायके बच्चामे जन्म भेल केवल दर्शनसँ। फेर जखन अहाँ एलहुँ तऽ दोसर बेर दर्शन भेल तऽ गायोके जन्मसँ मुक्ति भऽ कऽ गायके बच्चाके जन्मसँ मुक्ति भेल, और अखन देखियौ हमर राजकुमारमे जन्म भऽ गेल। सत्संगक ई महत्व छै। 4 घंटा सुननाइ तऽ दूरक बात छियै, अहाँ एतऽ आबि कऽ हाजिरी लगा लेलहुँ, भगवानके दर्शन भऽ गेल। एतेक जतेक सब सब संत छथिन जिनका अहाँ देख रहल छियै, जे भगवानके सभामे बैसल छथिन, सब भक्त छथिन ने। भगवान लगमे भक्ते जेथिन ने, ओ चाहे जे छथिन, चाहे ओ ऑपरेटर होय, चाहे ओ कैमरामैन होय, चाहे श्रोता होय, चाहे पंडीजी होय, चाहे जे किओ छथिन, एतऽ छथिन भगवानके। और ई पूर्व जन्मक बहुत सुकृत कयल छनि जे एहि काजमे लागल छथिन। अहाँ सबके दर्शन से हमर सबके हृदय पवित्र भऽ जाइए। हमसब अपना आपके बड़भागी मानै छी जे भगवान हमरा सबके एतेक भगतके दर्शन कराबै छथि। हरेक कथामे जतऽ जतऽ जाइ छी एतेक संत सबके दर्शन भऽ जाइए। तो सठ सुधरहि सत्संगति पाई, पारस परस कुधात सुहाई। सठ सुधरहि, दुष्टो व्यक्ति अगर केओ हेतै और ओकरो यदि सत्संग भऽ जेतै तऽ ओकर उद्धार भऽ जेतै। जेना पारसमणि पत्थर के संपर्क में एला से पारसमणि, और ओहि मणि के यदि लोहा से सटा देबै तऽ लोहा सोना बनि जाइ छै। तऽ लोहा देखियौ जंग लागल कारी खटखट, लेकिन पारसमणि पत्थर के संपर्क में एलै, संपर्क में अबैत देरी सोना भऽ गेलै, सोना बनि गेलै। अच्छा, लोहा के जीवन में कहियो औकात हेतै सोना बने? लोहा कतबो तपस्या करत तऽ सोना बनि सकैया, लेकिन पारसमणि पत्थर के संपर्क में एला से मने जखन अहाँके जीवन में सत्पुरुष के दर्शन हैत, श्रेष्ठ व्यक्ति, सज्जन व्यक्ति, विद्वान व्यक्ति, महापुरुष व्यक्ति, भक्त व्यक्ति, हुनकर दर्शन मात्र से जीवन में पारसमणि पत्थर जकाँ काज कऽ जाइ छै, संपर्क में सोना जकाँ ओकरा में गुण आबि जाइ छै, ओकर भाव बढ़ि जाइ छै, ओकर महत्व बढ़ि जाइ छै। तैं जीवन में सदैव सत्संग के आश्रय लेबाक चाही व्यक्ति। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। गोपाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वारे, गोपाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वारे, नंदलाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, राधा माधव नीलमणि घनश्याम मुरलिया वाले, ओ राधा माधव नीलमणि घनश्याम मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, हे राधा माधव नीलमणि घनश्याम मुरलिया वाले, ओ राधा माधव नीलमणि घनश्याम मुरलिया वाले, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। गोपाल मुरलिया वाले, जय हो। घनश्याम मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, घनश्याम मुरलिया वाले। राधा माधव नील मणि घनश्याम मुरलिया। ओ राधा माधव नील मणि घनश्याम मुरलिया। गोपाल मुरलिया वाले, नंदलाल मुरलिया वाले, गोपाल मुरलिया वाले, गोपाल लाल मुरलिया वाले। राधा जीवन नील मणि घनश्याम मुरलिया। राधा जीवन नील मणि घनश्याम मुरलिया वाले। घनश्याम मुरलिया। घनश्याम मुरलिया वाले। घनश्याम मुरलिया। घनश्याम मुरलिया वाले। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। जय जय श्री राधे श्याम नाम महाराज की जय। राधे। परमादरणीय श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति, श्रीमान सुखदेव जी महाराज गंगा के तट पर राजा परीक्षित के ई देव दुर्लभ श्रीमद् भागवत के कथा सुना रहल छथिन, जाहिमे अनेक मनवंतर के कथा और अनेक भगवान के अवतार के चरित्र सुना रहल छथिन और अहाँ सब सबगोटे बड़ा प्रेम भाव से सुनि रहल छी। अधुनेह महाभाग यथैव नरकान नरः। इस संसार कर्म के आधार पर भगवान बना देलखिन है। इस संसार में हरेक जीव के भगवान निर्माण करै छथिन और हरेक जीव के कर्म के कसौटी पर बहिन देने छथिन। जेहन कर्म करबै तकर फल अहाँके प्राप्त हैत। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही राधे सो तस फल चाखा। जाहि तरहक कर्म हमर अहाँके हैत, ओहि तरहक फल व्यक्ति के प्राप्त होइ छै। तऽ कर्मो दू तरहक होइ छै, सकर्मक अकर्मक, सत्कर्म और कुकर्म। सत्कर्म करे वाला के व्यक्ति के स्वर्गादिक लोक के प्राप्ति होइ छनि और कुकर्म करे वाला व्यक्ति के नरकादिक लोक के यात्रा करऽ पड़ै छै। स्वर्गक राजा देवराज इंद्र छथि और नरक के राजा सूर्यपुत्र जमराज जी छिया, जे हमरा अहाँके दंड दै छथि हमरा अहाँके कयल गेल कर्म के अनुसारे। और यदि सत्कर्म रहैया तऽ फेर देवराज इंद्र हमरा अहाँके सुख सेहो दै छथि, सुखक प्राप्ति सेहो और दुखक प्राप्ति सेहो। ओहि विषयमे नरक के सेहो चर्चा पुछलखिन। नरक कतऽ छै से कहू, केहन छै से कहू, ककरा सबके नरक जाय पड़ै छै से कहू। नरक बहुत रास छै। 84 लक्षेषु नरकाह संति खेचर। 84 लाख नरक छै, माने 84 लाख जीव अगर छथिन तऽ 84 लाख नरक भगवान सेहो बनेल। अपन अपन जेल छै। पेट भरण पोषण करे के लेल जीवित जानवर के अथवा पक्षी के मारि के ओकर मांसादि ग्रहण करै छथि, ओकरा राणै छथिन, एहन व्यक्ति के कुंभी पाक नामक नरक में लऽ जाके जमदूत खोले तेल के कराह में रहि दै छथिन। जे मनुष्य यस्तु ही पितृ विप्र ब्रह्म द्रुक, जे मनुष्य इस संसार में माता पिता ब्राह्मण और वेद के विरोध कऽ के हुनका से दुश्मनी करै छै, हुनका कष्ट दै छथिन, जमराज के दूत कालसूत्र नामक नरक में हुनका लऽ के जाइ छथिन महाराज। जे जीव, जे मनुष्य वैदिक धर्म के त्याग कऽ के अन्य धर्म के आश्रय, अन्य पाखंड पूर्ण धर्म, अन्य जतेक धर्म छै ओहिमे पाखंड छै, वैदिक धर्म में पाखंड नहि छै। सनातन धर्म, वैदिक धर्म, जे वैदिक धर्म के त्याग करै छथि हुनका असिपत्र नामक नरक में जाय पड़ै छै। जे बिना अपराध के ककरो दंड दै छथिन हुनका सुकर मुख नामक नरक में जाय पड़ै छै। जे व्यक्ति जीव के हिंसा करै छथि, जीव जन्तु के मारै छथि ओ अंधकूप नामक नरक में जा खसै छथि। जे मनुष्य बिना भगवान के अर्पण, देवता के अर्पण केने बिना असगरे भोजन कऽ लै छथि, बिना समर्पण केने, बिना भोग लगेने, हम अपना सब ओहिठाम छै ने परंपरा, आगू में आयल तऽ एक बेर कम से कम व्यक्ति नहीं जल तो नहियो मानसिको भगवान सरकार ग्रहण करियो, मोनो मन कहि देलियै तऽ पाप से बचि गेल। पंच महायज्ञ केने जे जतऽ मल मूत्र पी बाइक, जे उच्च वर्ण में जन्म लऽ कऽ और कुकुर के डोरी लगा के ओकरा बन्है छथि, पोसै छथि, गधा पोसै छथि, एहन ब्राह्मण सबके प्राणरोध नामक नरक में जा खसऽ पड़ै छै। जीव जंतु के खाए ले देह में कोनो दोष नहीं छै, खूब पुण्य छै, चाहे कुकुर हो चाहे जानवर हो, ओकरा खूब खनाए देह में कोनो दोष नहीं छै, देबाक चाही। लेकिन आब ओकरा में लागल रहू, ओकर पालन पोषण ओकरा डोरी बान्हि के करू तऽ नाना तरहक जे छै से महाराज, कियाकि ओकर शरीर बहुत अपवित्र होइ छै। जे पाखंड पूर्ण यज्ञ में पशु के वध करै छथि, जीव के हत्या कऽ के यज्ञ करै छथि, हुनका बैसस नामक नरक में जाके खसऽ पड़ै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जे केओ व्यक्ति किनको दोसर के घर में आगि लगा दै छथिन, ककरो जहर दऽ दै छथिन अथवा ककरो धन संपत्ति लूटि लै छथिन, तऽ मरला के बाद सार मयादन नामक नरक में जाके खसऽ पड़ै छै। ई सब देलखिन महाराज। जे उच्च वर्ण में जन्म लऽ के और मदिरा पान करै छै, दारू पीबै छै, एहन व्यक्ति के यक्ष राक्षस यज्ञ छै ओ यदि करै छै तऽ हुनको यमलोक में जाके खस, रक्षोगण नामक भोजन नामक नरक में जाके खसऽ पड़ै छनि, जतऽ कसाई जकाँ कुरहड़ि लऽ कऽ काटि काटि के ओकर देह के मांस काटि काटि के खाइत रहै छै। ई सब देलखिन महाराज। जे व्यक्ति अपना घर पर आयल अतिथि अभ्यागत के बार बार क्रोध भरल दृष्टि से देखै छथिन, मानू भस्म कऽ देबनि, हुनका महाराज पर्यावर्तन नामक नरक में जा खसऽ पड़ै छै। अनेक बात देलखिन हेँ। एकेठाम बुझियौ अनेक प्रकार के पाप कर्म छै, तकर दंड नरक में जाके लोक भोग करऽ पड़ै छै। राजा परीक्षित कहलखिन कोनो एहन उपाय छै सरकार जे नरक में नहि जा पड़े? कियाकि लोग तऽ संसार में पाप करबे करतै, तखन संसारक लोक उद्धार केना हेतै? सुखदेव भगवान कहलखिन जेना शरीर में रोग भऽ गेला पर में हम डॉक्टर हमरा देखियौ हमरा शरीर में फलाना रोग भऽ गेल, तऽ डॉक्टर साहब दवाई लिख दै छथि, हमरा अहाँके टेस्ट करै छथि, हमरा अहाँके परहेज सिखा दै छथि, ई चीज ग्रहण नहि करब आब। ठीक तऽ एना कोनो सदगुरु लगमे जाकऽ हुनका कहियनि जे हमरा से पाप भऽ गेल है, हमरा की करबाक छै, अपना से श्रेष्ठ व्यक्ति रह, एहि पर पापक प्रायश्चित की छै से कहू। तऽ या तऽ पापक प्रायश्चित करू तपसा ब्रह्मचर्येण शमेन च दमेन च त्यागेन सत्य शोचाभ्याम यमेन नियमेन च। नियम देलखिन हँ, अनियम करू, व्रत करू, अनुष्ठान करू, ब्रह्मचर्य के पालन करू, यम नियम से रहू, संयम से रहू, जे आब गलत काज नहीं करब। राजा परीक्षित कहलखिन सरकार कखनो कखनो इहो देखल जाइ छै, लोक बहुत शपथ खाइ छै ऐसे ही काज नहीं करब, ताहिमे भगवानक शपथ लोक जीहे पर रहै छै, भगवान के कसम खा के कहै छै, ई लोक मुँहे पर रहै छै। आ फेर देखबै कनिए दिन में फेर वएह के वएह काज करऽ लागत, मिनट मिनट पर माय बाप के कसम खाइ छै, अपन कसम खाओ ने भाई, दोसर कसम किया खाइ छै? शपथ खेला से आयु कम भऽ जाइ छै, शपथ तपथ नहीं खाए। और व्यक्ति गलत काज फेर से करा जाइ छै, एक बेर निश्चय कऽ लिअ आब ई काज नहीं करब, फेर से काज करब। एकटा शराबी के कनिया कहलकै आइ यदि आब आइ से अहाँ दारू पी लौ हमर मरल मुँह देखबै अहाँ। कनिया के डर से बेचारा कहलकै ठीक छै शपथ खाइ छी अहाँके आइ से दारू आब हम नहि पी। चौक पर गेल साँझ में घूमे ले, संगी सब पकड़ लेलकै की भैया कतऽ एते दिन से, सबटा मोनक आज चलू कोनो बात नहीं, 2 घूंट दियो यहाँ एकदम ठीक भऽ जेतै सबटा। नहीं नहीं हम शपथ खा लेने छी। तऽ भैया यदि नहीं पीबी तऽ अहाँके भौजी के शपथ, कनिया के शपथ दै छियै। कहलकै लाबऽ जखन कनिया के शपथ खा ले तहन तऽ पिए ले। घर पर गेली तऽ कनिया कहलकै फेर पी लेलियै? कहलियै हम, कहलकै हम तऽ निश्चय केने रही नहीं पीब, लेकिन अहाँके शपथ दऽ देलक, अब अहाँके तऽ जान बचेबाक है। पीने वाले को पीने का बहाना चाहिए, गलत काज करे वाला के तऽ बहाना चाहिए भाई, ओ तऽ बहाना तकैत रहै छै, जहाँ ओ कहि देलै तैं कऽ लेलहुँ, फल्लाँ कहि देलक तैं कऽ देलहुँ। तऽ कहलखिन लोक निश्चय केलाके बादो फेर से पाप करा जाइ छै, शपथ तपत खाइए लोक, तैयो फेर ओहिना को ओहिना पुनर्मुस्को भव। कहलखिन एहि दुआरे जे ओकरा दृढ़ संकल्प अखन तक हृदय से नहि केलकै, बाहर से अपन कलक। जखन हृदय से निश्चित कऽ लै छै व्यक्ति जे हम ई दृढ़ निश्चय कऽ लेलहुँ, तऽ संसारके केओ व्यक्ति ओकरा डिगा नहि सकैए। भीष्म पितामह प्रतिज्ञा केलथि, परशुराम भगवानके डिगायल नहि भेलनि। परशुराम देखियौ भगवान एलखिन कहै, भगवानक बात नहि काटी। भगवान एलखिन कहै, हम कहै छी अम्बा से बियाह करू, आ अम्बा से बियाह करू, अहाँके दोख नहि लागत। कहलखिन नहि, हम प्रतिज्ञा कऽ लेने छी और हम भारत वर्ष के आर्य समाजी छी, हम अपन वचन के त्याग नहि कऽ सकै छी। भीष्म पितामह प्रतिज्ञा के त्याग नहि केलखिन। राम जी के कतेक लोग प्रलोभन देलकनि चारू दिस से, एतऽ तक कि चित्रकूट तक जाके सिंहासने लऽ के चलि गेलखिन भरत जी महाराज, भैया बैसू अहाँ पर। लेकिन राम जी अपन वचन से नहीं हटला, राजा हरिश्चंद्र जी अपन वचन से नहीं हटला। तैं रामचरित मानस में कहै छथिन, धर्म न दूसर सत्य समान, धर्म न दूसर सत्य समान, धर्म न दूसर सत्य समान, धर्म न दूसर सत्य समान। आगम निगम पुराण बखाना, आगम निगम पुराण बखाना, धर्म न दूसर सत्य समान, धर्म न दूसर सत्य समान, सत्य समान, सत्य समान। तऽ ई बार बार शपथ खेलाके बादो हे गुरुदेव भगवान, लोक किया बिसरि जाइ छै, फेरसँ किया पाप कऽ लैया? कहलखिन प्रायश्चिते ढंगसँ नहि केलकै, ताहि दुआरे। अगर ढंगसँ प्रायश्चित भऽ जाओ, जेना मकान बनेलियै आ चुटपुटिया ढलाई कऽ देलियै तऽ ओतऽ चुबे करतै ने भाय। और यदि बढ़िया जकाँ डॉक्टर फिक्सिट लगा देबै तऽ आइ काल्हि प्रचार चलैत रहै छै, अमिताभ बच्चन जी प्रचार करै छथि जे पानि एक बूंद घर के भीतर नहि आयत। तऽ कहलखिन ठीक तहिना जखन जीव निश्चय कऽ लिअ भगवान के नाम के जप करे के, भगवान के भक्ति के, तऽ ओकरा प्रायश्चित, ओकरा अलग से शपथ तपथ नहि खाय पड़ै छै। अहाँके नीक बनबाक है ने, अहाँके किछु करे के नहि काज छै, भगवान के नाम जप प्रारंभ कऽ दियौ। श्रीमद् भगवत गीता में कहै छथिन भगवान, अपि चेत सुदुराचारो भजते साममन्य भाग सौ साधु रेव मंतव्य। भगवान कहै छथिन कियो पापी रहे, आतताई रहे, अधर्मी रहे, लेकिन आब हमरा शरण में आबि गेलै, भगवान के शरण में चलि जाओ और कहियौन भगवान सरकार ऐसे हम अहाँके शरण में छी, आब हमर पुण्य और पाप सबटा अहाँके समर्पण, सब किछु अहाँके दऽ देलहुँ, आब अहाँ जना के राखी। बस इतनी कहे काज छै, भगवान सब पुण्य पाप के क्लीन एंड क्लीन कऽ दै छथिन। भगवान के जाके कहि दियौ, जेना गलती भेला पर मे अहाँ जाके अपना गार्जियन के कहि देबनि, अब दंड में कनि कटौती भऽ जाइ छै कि नहि? जे दंड भेटबाक चाही ताहि दंड में कटौती होइ छै ने। जयंत भगवान के शरण में आबि गेलखिन तऽ जतऽ मृत्यु दंड हुनका भेटबाक चाही तऽ एक नयन करतजा भवन, एकटा आँखि केवल फुटलनि, हुनकर प्राण तऽ बचि गेलनि। अपराधी जखन पहुंच जाइ छै थाना में, जाके कहि दै छै हमरा से एक्सीडेंट भऽ गेल, तऽ ओकरो सजा में कटौती भऽ जाइ छै, आ नहि बाद में पुलिस पकड़त तऽ जब्दी कुर्की सब भऽ जायत, शूट एंड एनकाउंटर सेहो भऽ सकैए, गाड़ी भी पलट सकती है, बहुत कुछ हो सकता है। लेकिन यदि अहाँ टाइम पर में आबि गेलियै तखन ठीक छै, सरेंडर कऽ जाउ। बोले ब्रह्म से भक्त वत्सल भगवान की जय। हो। केचित केवलया भक्त्या वासुदेव परायणा अघंधुन्वन्कात्स्नेन निहारमिव भास्कर। जेना सूर्य भगे भेला पर में अंधकार के सत्ता नहि रहि जाइ छै, समाप्त भऽ जाइ छै, ठीक तहिना जखन जीव भगवान के शरण में चलि जाइ छै तऽ हुनका हृदय में पाप नहि रहै छै। भगवान के भक्ति जखन जीव करऽ लगै छै तऽ हुनका हृदय में पाप नहि रहै छै। केचित केवल या भक्तिया, केवल भक्ति करू, अहाँके संसार के कोनो प्रायश्चित नहि, कियाकि सबसँ नम्हर प्रायश्चित इएह छियै। और सबसँ पैघ कठिन साधन की छियै पता है? नाम जप। गप करै लए केओ कहत 4 घंटा तऽ 6 घंटा ठका देबै, कोनो दिक्कत नहि छै। लेकिन यदि कहि दिया केओ जे 20 मिनट कनि माला जप कऽ के देखा, तऽ उड़ बीड़ी उड़ीस जकाँ लागि जायत। चौकी में जे उड़ीस रहै छलै पहिले, एहिमे गरम पानि ढारि दियौ, ठीक तहिना महाराज ओ पटपटेनी दिमाग नाना तरहक विषय वस्तु में चलि जाय। वएह टीवी देखते लोग तऽ पलक नहि हटते ओतऽ से, बगल से किया नहि साँप चलि जाओ पतो नहि चलते। सीरियल चलि रहल छै महाराज भाग्य लक्ष्मी, किया देखते लोग दोसर चीज? सामने देख रहल, पलक नहीं झपकत। और वह यदि कथा हेतै तो मोन उम्हर मोन उम्हर। एहिमे अहाँके दुख नहीं है। पूर्व जन्म के पाप ते हरि चर्चा न सुहाय। एक जन्मक पाप नहीं, जन्म जन्मांतर के जे पाप छै हमरा अहाँके कपाट पर बैसल, ओ हमरा अहाँके सन्मार्ग पर जाय नहीं दै छै। ओ यदि एकदम मोन लागि जेतै हमर अहाँके, तऽ हमहूँ अहाँ ध्रुव जी प्रहलाद जी बनि जेबै ने। हमर अहाँके यदि एकदम मोन लागि जाओ ढंग से, तखन तऽ पूरा कल्याण भऽ जेतै। तऽ माया महारानी नचा दै छथिन, माया महारानी देखैत रहै छथिन। आ ओ नाना तरहक विषयमे अहाँके हमरा खूब नीक लागल। जहाँ कथा होबे वहाँ श्रोता सोबे, कबीर बाबा कहै छथिन। कबीर बाबा के पति छनि बक्ता मूड पचाया रे। बक्ता के तऽ काज छियनि, हुनका तऽ भेटल छनि 4 घंटा लेल, तऽ हुनका तऽ करबाक छनि अपन ड्यूटी, लेकिन श्रोता सब अपन सुति रहल। लेकिन जहाँ होय कहीं स्वांग तमाशा, तनिक न नींद सताया रे। स्वांग तमाशा देख लियो, ऑर्केस्ट्रा देखियो, नाटक देखियो, श्रीदेवी जी के चलावा देखियो, डिस्को डांस देखियो, ओतऽ अहाँके भरि राति जागल लोग रहे। हमसब बलिया, बलिया उमरी बलिया में 2011-12 ईस्वी में, 9 ईस्वी में हम संस्कृत लाइन में आयले रही, साथ में मैट्रिक केलहुँ, 2 साल तक कॉमर्से पढ़ैत रही, बादमे हम आयल रहियै लाइन। 9-10 अपना गाँव में रही वेद पाठ में, और 11-12 हमसब उमरी बलिया में रही। हमर गुरुजी आचार्य रहै छलखिन ओतऽ, जिनका गाम पर हम पढ़ैत रही गुरुजी लगमे। तो भोर में जखन महाराज जी 7 बजे में जाइए हमसब वेद पाठ करै लए, भोर में 7 बजे तक हल्ला रुदल होइते रहै छलै 7 बजे तक, आ लोक देने पेटकुनिया सुतल है पड़ल है। तखन हुनका जाके एना बंद कऽ दियौ, हमसब वेद पाठ करबै, तऽ तखन होइत होइत ओ 7:45 में जाके विश्राम करे। 7 बजे जखन जाइए पहुँचिए तखन और भरि राति चिकरैत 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 लोक देख रहल है। ऑर्केस्ट्रा में जाके अहाँ देखियौ, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै, भरि राति बैसल है। लेकिन हमसब यदि लेट कऽ देबै या कनि बेसी काल कहि देबै कथा, प्राण सुखाए लगै छै लोकके, आब कखन बंद करतै, आब कखन बंद हेतै। लेकिन ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। कबीर बाबा कहै छथिन, मुट्ठी भर साधु कोई मांगे, कहे न नाज नहीं आया रे, धन दौलत और माल खजाना, बेस्या नाच नचाया रे, डर लागे और हंसी आवे, अजब जमाना आया रे, कहत कबीर सुनो भय साधु, का पाछे पछताया रे। डर लागे और हंसी आवे, गुरु चरणामृत नेमन धारे, मधुआ चाखन आया रे। चरणामृत किनको जबन देलत कहता कनिए दहा प्रसाद, यदि कनिए दिया ना भऽ गेलै प्रसाद। लेकिन कोल्ड ड्रिंक यदि बटैत रहते तऽ एक गिलास और दह कनि, तो बढ़ि गेल छै। लिमका कनि और दियौ, कनि ओकर फरमाइश होइ कनि एक गिलास और दह, सकरौरी और दह कनि। भोज में एक गिलास सकरौरी में नहीं, एक गिलास और दह। भंग तमाकू शुल्पा गाजा, सूखा खूब उड़ाया रे, गुरु चरणामृत ने मन धारे, मधुआ चाखन आया रे। दारू पर दारू, ते पर दारू। बिहार में बंद छै दारू, तैयो चलैत रहै छै। देखबै रोड पर में होली के मजा, ओ देने नचि रहल। कहलखिन कलयुग के प्रवृत्ति छियै, तऽ प्रायश्चित केना हेतै? तऽ कहलखिन भगवान से विमुख भऽ कऽ प्रायश्चित नहि, प्रायश्चित्तानि चेरणानि नारायण परांगमुखम। भगवान से विमुख भऽ कऽ कतबो जतन करबै ने, फेर से गलती करा जायत, कतबो व्रत करबै गलती करा जायत, कतबो तीर्थ जेबै गलती करा जायत। लेकिन जीवन में जखन निश्चय कऽ लेबै भगवान के शरण में जाके जे आब हमरा भगवानक भक्ति करबाक, हे भगवान अहाँके हम शरण में छी, भगवान से जाके प्रार्थना करऽ पड़त। मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया में, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया में, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया में, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया में। मैंने जन्म लिया जग में आया, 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 छाए घन घोर अंधेरे, छाए घन घोर अंधेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे, छाए घन घोर अंधेरे नंदलाल सवरिया मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया मेरे। मैं तो भटक रहा हूँ जुगो जुग से, मैं तो भटक रहा हूँ जुगो जुग से, मैं तो भटक रहा हूँ जुगो जुग से, मैं तो भटक रहा हूँ जुग जुग से, अब आन पड़ा दर तेरे नंदलाल सवरिया में, आन पड़ा दर तेरे हरि बोल नंदलाल सवरिया मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया मेरे, मेरा कोई न सहारा बिन तेरे नंदलाल सवरिया मेरे, गोपाल सवरिया मेरे, गोपाल सवरिया मेरे, गोपाल सवरिया मेरे, गोपाल सवरिया मेरे। भगवान लग में जाकर अपने आप को स्वीकार करो पड़ा। सकृण मन कृष्ण पदारविंदयो निर्वेशितम तदगुण रागियरिह। जे अपन मन रूपी भवरा के, मन रूपी मधुकर के, भगवान के चरणार विंद के मकरंद के एको बेर रसपान करा दो तो व्यक्ति सबटा प्रायश्चित कऽ लै छै। जे भगवान के कीर्तन कऽ लै छै तो सब प्रायश्चित। भगवान के नाम जब प्रारंभ कऽ दै छथिन, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, सब पापक प्रायश्चित भऽ गेलै महाराज। एहन व्यक्ति सपनों में यमराज के और यमराज के दूत के दर्शन नहीं करै छै। गरुड़ पुराण के एकटा बड़ा सुंदर श्लोक छै। गरुड़ पुराण में कहै छथिन, कृष्ण नामना न नरकम पश्यन्ति गत किल विषाह यमम च तटभटांश्चैव स्वप्नेपि न कदाचन। कृष्ण नामना न नरकम, जिसके जिह्वा से कृष्ण नाम उच्चरित हो गया उसने नरक का त्याग कर दिया, वो कभी नरक नहीं जा सकता है। यमम च तटभटांश्चैव स्वप्नेपि न कदाचन, ना वो यमदूत का दर्शन कर सकता है, न बैतरणी जा सकता है, वह तो पर ब्रह्म परमात्मा के धाम बैकुंठ ही जा सकता है। कृष्ण नाम ना एक बेर जकरा जीवा से कृष्ण नाम, और कृष्ण नाम के एतेक महत्व, तो भगवान का नाम यदि 1000 सहस्र नाम तत्तुल्यम, राधा रानी का नाम एक बेर। भगवान के नाम से पहले राधा रानी के नाम किया लगे छनि, जानकी जी के नाम किया लगे छै। ई नाम के महत्व को और बढ़ा दै छथिन महाराज। 1000 राम और एक बेर जानकी जी के नाम, 1000 बेर भगवान श्री कृष्ण के नाम और एक बेर राधा रानी के नाम। तय वृंदावन के वृक्ष को मरमन जाने को, डार डार और पात पात श्री राधे राधे हो। देवी भागवत में अच्छा ई आब ई बबजगिरी वाला हम माइंड नहीं सोच लेबै जे बाबाजी सबके साठ गाँठ छी, अपना जे मोन होइ छै से बाजि दै छै, अपना जे मोन भेलनि से कहि देलखिन। यहाँ के प्रमाण हम दऽ रहल छी। देवी भागवत पढ़ियौ, श्रीमद देवी भागवत के नवम स्कंद उल्टेबियौ, नवम स्कंद के प्रथम अध्याय प्रथम श्लोक, जतऽ पंच प्रकृति पंच महाशक्ति के वर्णन वेद व्यास भगवान केलखिन। और जन्मेजय महाराज पूछे छथिन जे राधा रानी के छियै? तरा कहलखिन राधा रानी वएह छिया जे गणेश जननी दुर्गा राधा लक्ष्मी सरस्वती सावित्री च सृष्टि विधो प्रकृति पंचधा स्मृता। एहि प्रकृति के चलबै के लेल पंच महाशक्ति दुर्गा महारानी, राधा रानी, लक्ष्मी महारानी, सरस्वती महारानी और सावित्री मने गायत्री महारानी, ई पंच महाशक्ति संपूर्ण त्रिभुवन के चलबै छथि, सर्वोपरि छथि, सुप्रीम पावर छियाओ। और हुनका बिना शक्तिमान एक डेग नहीं चली छै। वएह नवम स्कंद में कहै छथिन जे बिना राधा रानी के पूजा केने यदि कृष्ण के पूजा केओ करै छै तऽ बल नहीं भेटै छै। आज्ञा संसर्ग दूषित। दक्षिण भारत में एकटा गांव रहे जकर नाम रहे कान्यकुब्ज, कन्नौज सेहो लोक कहै छै ओकरा। कान्यकुब्ज नामक नगर में अजामिल नाम के ब्राह्मण रहे छलाह। अजामिल धर्मात्मा रहे, ब्राह्मणक बेटा रहे, मंदिर के पुजारी रहे, वेद के विद्वान रहे, लेकिन को न कुसंगति पाई न साई, को न कुसंगति पाई न साई, को न कुसंगति पाई न साई, को न कुसंगति पाई न कुसंग प्राप्त साई। के न बिगड़ सके, क्यों बिगड़ सके? रही न नीच मते चतुराई, रही न नीच मते चतुराई। नीच व्यक्ति के संग करबे तो बुद्धि भ्रष्ट भ जायत, मति नष्ट भ जायत। रही न नीच मते चतुराई, रही न नीच मते चतुराई, रहेल नीच मते चतुराई। कौन कुसंगति पाई न साई, कौन कुसंगति पाई न साई, साई, कौन कुसंगति पाई न साई, कौन कुसंगति। के कुसंग से नष्ट नहीं भऽ सकैए। जकरा कुसंग हेतै ओ नष्ट भऽ जायत, जकरा सत्संग हेतै ओकर उद्धार भऽ जेतै। दुर्जन के संग करबै तऽ अहाँ दुर्जन बनबै, सज्जन के संग करबै सज्जन बनबै। डॉक्टर साहब लग में 1 साल तक रहि जाओ तो कंपाउंडर बनिए जाए, डॉक्टरी के ताल भाज अपने आबि जायत। प्रोफेसर साहब लग में रहि जाओ तो हुनकर गुण आबि जायत। जिनका लग में रहबै हुनकर गुण आबि जायत। गुण जे छियै ने ओ फैलैत रहै छै, गुण के प्रवाह होइ छै, तरंग होइ छै, और ओ एके ठाम नहि रहै छै महाराज। अहाँके देलहुँ तऽ अहींटा लग मरत से नहि, ओ अहाँके अगल बगल में रहै वाला लोक के अपने आप भऽ जेतै महाराज। जहाँ की कुसंग भेलै एकरा सदाचार नष्ट। ककर कुसंग? बेसिया के कुसंग भऽ गेलै। सुंदरी रहथिन, वेश्या के संपर्क में जाके सबटा सदाचार के नष्ट कऽ लेलथि और नाना तरहक दुष्कर्म करऽ लगला। कोनो एहन दुष्कर्म नहि रहै जे अजामिल के छुटलनि, सबटा। देखिए अपन पत्नी, अपन माँ, अपन पिताजी, अपन बेटा सबके त्याग कऽ के वेश्या के संगे जंगल में रहऽ लगला। 9टा संतान भेलनि वेश्या से, 10म संतान सेहो गर्भ में आबि गेलखिन। देखियौ जीवन चक्र जे छियै ने घड़ी जकाँ छियै। 6 बजलै तऽ 9 बजतै, 12, फेर 3, फेर 6, इएह ने सिस्टम छै। हमरा जीवन में बचपन में जे काज करै छियै ने, ओ घुरि के फेर वापस रिटर्न अबै छै। यदि अहाँके बचपन में कुसंग है आ फेर भऽ के जवानी में नीक फेर आबि कऽ कुसंग आबि जाता है। और यदि अहाँके बचपन में भजन कयल है तऽ भजन एक दिन फेर घुमि कऽ वापस अबै छै, ओ फेर वापस रिटर्न अबै छै। अजामिल बच्चा में तऽ बड़ भक्ति केने रहथि पिताजी के संगे, जवानी में गड़बड़ा गेलखिन कनी, जा कि प्रौढ़ावस्था एलनि कि हुनकर जीवन को सत्कर्म वापस घुमि के आबि गेलनि। हुनकर पुण्य से ओहि गाम में महात्मा से भेलखिन महाराज कथा करे के लेल, कीर्तन करे के लेल, हरि बोल हरि बोल करैत भरि गाम। बेसिया बड़ मानधन केलकनि महात्मा जी सबके। बेसिया के बता रहे हम ही ब्राह्मण के भ्रष्ट कऽ देने छियै, हमरो तऽ पाप लगबे करत, महात्मा सबके सेवा करब तऽ पाप नष्ट भऽ जायत। महात्मा जी सब एलखिन, खूब कीर्तन भजन भेलै। अजामिल कहलकनि सरकार मांगू की लेब, जखन आब गाम पर आबि गेलहुँ हमर कनिया बजेलक, कनिया के डर तऽ होइते छै महाराज सबके, अन्यथा हम तऽ बटोही सबके लूटि लै छलियै हँ। एतऽ लिखलखिन, स्पष्ट लिखलखिन, वृत्तिमा स्थित मैं धन लूट लेता था आने जाने वाले राहियों का, लेकिन आब अहाँ आबि गेलहुँ। पत्नी के तऽ महाराज शासन एकटा अलग शासन होइ छै ने, के मामा जी शासन अलग। एक बेर वैकेंसी निकललै अहाँके एकटा कंपनी में, जे सबसे पैघ पत्नी भक्त होय ओ सब अबै जाय जाउ, हुनका मेडल भेटत, गोल्ड मेडल। हमरा राज्य में जे सबसे पैघ पत्नी भक्त है तकरा मेडल भेटत। बिंदु जी 40 गोटे एलखिन अहाँके कंपनी में, फॉर्म अप्लाई केलखिन, वहां के अनाउंसर अनाउंस केलके जो सब असली पत्नी भक्त हैं एक तरफ हो जाए। 39 टा एक कात भऽ गेलै, एकटा एक कात। मैनेजर पूछल कि क्यों आपको कंपटीशन में भाग नहीं लेना है? तो कहल कि नहीं नहीं हम भाग तो लेबे करब, लेकिन हमर कनिया घर से निकल लगलो तो कहले जते ठार है ओते ठार रहब, एक कदम आगू नहीं बढ़ायब। तै हम कहलकै एकरे गोल्ड मेडल दादा, 39 टा के घुमा देलकै। कहलकै असली पत्नी भक्ति छै, जहां खड़ा हुआ वहां से हिला नहीं। अजामिल कहलकै सरकार हम तो धन संपत्ति लूट लै छलियै एहिसँ पहिले महात्मा सबके, लेकिन आइ हमर पत्नी अहाँके मानदान केलथि तऽ बाजू की लेब अहाँ। महात्मा सब त्रिकालदर्शी रहथिन, बुझि गेलखिन। महात्मा कहलखिन हमरा सबके धन संपत्ति नहीं चाही, हम सब तऽ हरिनाम के भूखल छी। नाम महाधन है अपनो, नहीं दूसरी संपत्ति और कमानी। हम सब तऽ नामक भूखल छी, बस एकटा हमरा भिक्षा दिअ जे आग जे दसम बेटा हे वाला है तकर नाम नारायण अहाँ राखि देबै, बस एतनी काज। कहलखिन ई तऽ नॉर्मल बात भेल, अहाँ कही तऽ ई जे जतेक 9टा बेटा छै तकरो राखि देबै। नहि नहि, आब ओकर तऽ रखा गेलै, ओकर तऽ रंग बिरंग के नाम रहै महाराज, की कहू, चंगना मेंगना जे रहै से नाम रहै ओकर, अहाँके टंकी मंकी डंकी। कहलखिन एहन नाम नहि, नारायण नाम राखब ओकर। 88 वर्षक उम्र में बच्चा भेलै अजामिल के, 88 वर्षक उम्र भऽ गेलै अजामिल के। छोट बच्चा नारायण नाम रखले, स्नेह बेसी छोटका बेटा से, दुलारू दुलार मलार बेसी होइ छै। नारायण भोजन केलहुँ, नारायण दूध पीलहुँ, नारायण अहाँके माँ कतऽ छथि, नारायण चलू सुतै लए, नारायण चलू घुमै लए, नारायण गमछा लौ, नारायण लोटा लौ। एहि तरहे बेटाके बहाने हुनका मुँहसँ भगवानक नाम लिअ लगलै। अंतिम समय में जखन जमदूत सब एलखिन पकड़े के लिए, अजामिल खतरनाक है इसको पकड़ो, 4-5 टा एलै जमदूत सब, रस्सा लगेलकै कंठ में कि हुनका तो महाराज अभ्यास भऽ गेल रहनि 1-2 साल से नारायण नारायण करे के। ओ बच्चा रहे खलैत दूर में, एहि खटिया पर सूतल जमदूत करकरा के रस्सा जाके बन्हलकै कंठ में कि मुंह से अचानक भगवानक बेटा के नाम दूरे क्रीडन का सक्तम पुत्रम नारायण होयम। हे बेटा नारायण रक्षा करू बचाओ, ई जमदूत हमरा पकड़ के लऽ के जा रहल। तो बेटा तो नहीं सुनलकै, बेटा के बड़ा समस्या रहे। ओ कहीं देखियो हमर पिताजी के बेटा 10 टा छनि, खाली नाम हमरे टा लै छथिन, जाके की छथिन तऽ नारायणी कर नारायणी कर। अरे दोसरो भाई कम से कम किछु कहती ने, ओ नहीं एलै। लेकिन भगवान के जखन कान में सुनाई पड़लनि ओ करुण क्रंदन अंत समय के कष्ट, ओ भगवान तुरंत अपन दूत के पठा देलखिन। यमराज के दूत के मारि पीट के भगा देल गेलै। भगवान के भक्त एलखिन, दुनू गोटे में संवाद भेलै। ओ कहलखिन, सरकार, अहाँ जे हिनका उद्धार कऽ रहल छियै, ई भगवानक नाम नहि लेलथि हँ नारायण, ई बेटाक नाम लेलखिन हँ। यमराज के दूत और भगवान के दूत में संवाद भेलनि, शास्त्रार्थ। भगवान के दूत कहलखिन, एकटा काज कहू, यदि अहाँ भूल चूक, यदि अहाँ जैन से आगि में उंगली देबै कि अनजान में उंगली देबै, तऽ पकबे करतै कि नहि पकतै? अरे तुम सुतल छी आ ऊपर से तार चूट के खसि पड़ल देह पर में, तार में करेंट छै, अहाँ तऽ नहि जैन से लेलियै, तऽ सटबै कि नहि सटबै? सटि जेबै। भगवानक नाम के एकटा प्रतिज्ञा छनि, भगवान अपन नाम के एकटा संविधान बना देने छथिन। आब कहबै गंगा, गंगा जल के संविधान छै, जतऽ छीटल जेतै तो भूत प्रेत नहि हेतै। आब अहाँ हरेक चीज में जे क्वेश्चने करऽ लगबै, तखन तऽ इहो क्वेश्चन करबै जे गंगा जल छिटला से की होइ छै। हरेक चीज के जवाब नहि छै भारत में, हरेक चीज के जवाब देबाको नहि चाही, हरेक चीज के जवाबो नहि छै। प्रश्नक उत्तर हुनके देबाक चाही जकरा हृदय में आर्त भाव छै, जिज्ञासा के भाव छै। एना जे रोड चलैत फिरैत लोग पूछऽ लागे तऽ देलखिन शास्त्र कहै छथिन, ओकरा जवाब नहि देबाक छै, मौन भऽ जबाक छै। मौनम सर्वार्थ साधकम। जतऽ वास्तविक जानकारी के विषय वाला भाव रहे तखन देबाक छै, आ टेस्टिंग वाला भाव हो नहि होबै, ज्ञान नहि। यदि कहि देबै ताहिसँ थोड़े कोनो घाटा भऽ जेतै हमरा अहाँके? कियाकि ककरा ज्ञान देबाक चाही तकरो विचार छै शास्त्रमे। अपात्रेशा च गौर दत्ता दातारम नरकम नयेत। अपात्र व्यक्ति के ज्ञान देला से दाता के नरक में जाय पड़ै छै। तैं कुपात्र व्यक्ति के ज्ञान नहीं, सत्पात्र व्यक्ति के ज्ञान देबाक छै, सत्पात्र व्यक्ति के ज्ञान देबाक छै। तो कहलखिन, देखियौ, भगवान के जे नाम छनि ओ पवित्र छनि और भगवान के वचन छनि जे अगर हमर नाम कियो सांकेत्यम संकेत कऽ करा दे, कहलखिन, तैयो ओतनी पुण्य हेतै। एखन तऽ जप नहि कऽ रहल छी। पारिहास्यम बा उपहास कऽ के, झूठे के राधे राधे, उपहास कऽ के, स्तोभम, कोनो गीत गाबि रहल छी, संसारी गीत, आ ओहिमे भगवानके नाम लगा देलियनि, भगवानक नाम आबि गेलै गीतमे। गीत गाबि रहल छी संसार आ ओहिमे ओकरा पुरबै दुआरे अरे रे रामा, अरे रे कृष्णा लोग जोड़ि दै छै। तऽ कहलखिन महाराज, जेना अपना सब ओहिठाम मिथिलामे जतेक गीत होइ छै अहाँके, चाहे केहनो रो, भने विद्यापति केने छै, लिखने छै, अंगना घर वाला गीत सब होइ छै अहाँके, ओ अहाँके हिंदी छियै कि मैथिली छियै से तऽ नहि बुझबै अहाँ, लेकिन अंतमे भने ही विद्यापति, बाबा विद्यापति लिखने छथि। लोक अपन अपन महापुरुष के नाम लगा दै छै। ठीक तहिना जे भगवान के नाम लोग लगा दै छथिन, कहलखिन, तैयो ओतनी पुण्य होइ छनि जते महा छथि। हेलन में बाबा अवहेलना केला से, झूठे के राम राम, झूठे के राधे राधे, मोन पवित्रे नहि छै, राधे राधे कहै छथिन तऽ केलिए तऽ कुचिष्टा ओकर, लेकिन पुण्य भऽ गेलै महात्मा वाला। यदि नौकर के नाम हो, अरे हरिया हमर सुन, नाम छियै ओकर हरि, शिव नाम छियै, कहलिए शिवा, नाम छियै राम, कहलिए रमुआ, तैयो पुण्य ओतनी हेतै। एकर श्लोको देलखिन एकटा, मूर्खो वदति विष्णाय धीरो वदति विष्णवे उभयोस्तु समज्ञेयम भावग्राही जनार्दन। मूर्ख व्यक्ति के विष्णवे नमः नहि हेतै कहल, ओ कहते विष्णाय नमः। ओकरा नहि ज्ञान छै, कहते विष्णाय नमः। विद्वान कहथिन विष्णवे नमः। कहलखिन, अहाँ भले विष्णय कहियो आ विष्णवे कहियो, भगवान बुझि गेलखिन। विष्णय जे कहलकै तकरो बात बुझि गेलखिन, हमरे कहलक, आ वैष्णवे नमः सेहो बुझि गेलखिन ओ, कियाकि भगवान घट घट वासी छथि, ओ बुझि जाइ छथिन जे ककरा कहलकै, ककरा कहलकै। भगवान बुझि जाइ छथिन। कहुना के कहबनि भगवान के नाम, उल्टा सीधा, भगवान बुझि जाइ छथिन। शेषाग हरम विदु पतितस्खलितो भग्न संदष्टस्तप। वाल्मीकि भय ब्रह्म समाना। संसारक जते पूजा पाठ छै ताहिमे तीन टा शुद्धि आवश्यक छै, मंत्र शुद्धि, क्रिया शुद्धि, द्रव्य शुद्धि तथैव च। मंत्र शुद्ध हेबाक चाही। ओहिमे जे रुपैआ लगेलहुँ रुपैआ शुद्ध हेबाक चाही और ओहिमे काज करे वाला सेहो शुद्ध हेबाक चाही, क्रिया सेहो शुद्ध हेबाक चाही, तखने ओकर समुचित फल भेटत। अहाँके सर्दी भऽ गेलै, प्राणायाम नहि कयल हैत, बोखार लागि गेल, अहाँके स्नान नहि कयल हैत, नियम भग्न भऽ गेल। अहाँके तबियत खराब है, व्रत केलहुँ, दिनमे अहाँके नींद लागि गेल, नींद लागि गेल, व्रत टूटि जायत। नींद नींद निद्रा अयलासँ व्रत भंग भऽ जाइ छै। दोसरके घरके अन्न खा लेलियै, दोसरके घरके अहाँ जल पी लेलहुँ, फलाहार कऽ लेलहुँ, ओकर पुण्य अहाँके नहि भेटत व्रतमे। शास्त्र देलखिन बहुत विचार छै। दोसरके श्राप देबै, दोसरके गारि पढ़बै, क्रोध कऽ लेलहुँ, हाथ पैर यदि अहाँके ऐंठ रहि गेल, हाथ पैर पवित्र नहि, तऽ ओहिसँ अहाँके व्रतक जे छै से पुण्य नष्ट भऽ जाइ छै। दिति महारानी कश्यप ऋषिके पत्नी कहलखिन हमरा तेजस्वी संतान चाही, तऽ एकटा व्रत कहलखिन। ओहि व्रतके नाम छियै पुंसवन व्रत। एहि पुंसवन व्रतके नियम देलखिन, बहुत रास नियम छै ओतऽ। या दिनमे नहि सुतब, दोसरके घरके अन्न नहि खायब, जल नहि पीब, फलाना काज नहि करब, बिना हाथ पैर धोने फलाहार नहि करब, बिना हाथ पैर धोने शयन करे ले नहि जायब, सुते काल में पहले पैर बढ़िया जगह पोछि लेब तखन सुतब, ई सब नियम देलखिन हँ। केश खूजल नहीं रहे, केश खूजल घर में बिहार नहीं करी, केश झाँपल रहे, सब चीज के विचार देलखिन हँ। बहुत रास नियम देलखिन। लेकिन दिति महारानी फलाहार जे केलखिन, फलाहार केलाके बाद ओ हाथ पैर कुला कतऽ कनि कमी हेतनि जे हम हिनकर सब सिस्टमके गड़बड़ा देबै। इंद्र भगवान हमरा अहाँके जीवनमे जे पूजा पाठमे त्रुटि होइए तऽ ओकर पुण्य इंद्र लऽ लै छथिन, इंद्र तकैत रहै छथिन आगे। ओ जा कि देखलखिन महाराज जे मौसीके भेलै सिस्टम गड़बड़, पेटमे घुसि गेलखिन और पेटमे जे बच्चा रहनि तकरा 49 खंड कऽ देलखिन, बच्चाके 49 पाठ कऽ देलखिन। लेकिन व्रत तऽ व्रत छी महाराज, कश्यप जी कहने रहथिन, ओ बच्चा जी गेलै सबटा। 49 टा बेटा भेलनि दिति महारानी के। और अपना पति से मंगने रहथिन जे इंद्र के मारे वाला बेटा हमरा चाही, लेकिन व्रत में भग्न होय के कारण इंद्र के सहायता करे वाला बेटा ओ भऽ गेलनि, ओ देवता भऽ गेलै सबटा, ओ राक्षस नहि भेलै, ओ सबटा भऽ गेलखिन 49 मरुदगण। कश्यप जी के 49 टा बेटा पवन देवता, पवन देवता, पवन देवता 49 भाई छथिन। तही अवसर हरि प्रेरिता चले मरुद 49। सुंदरकांड में पढ़ै छियै ने, अट्टहास करी गर्जा कपि लगी आकाश। हनुमान जी महाराज के जखन नांगर में आगि लगेलखिन तो हरि प्रेरित तही अवसर चले मरुद 49। पवन देवता 49 भाई छथिन। कखनो काल के देखबै इम्हरो सभा भैया तऽ इम्हरो से भैया तऽ इम्हरो से भैया तऽ इम्हरो से भैया, कियाकि 49 भाई चलऽ लगै छथिन। अग्नि देवता सेहो 49 भाई छथिन, दादा परदादा पिता पितामह सबके मिला के ओ 49 छथिन। तो व्रत में ई सब नियम छै, हरेक चीज में नियम देलखिन हँ। और ओ नियम एहि कलयुग में लोक के नहि कयल हेतै। कलयुग जोग न यज्ञ न ज्ञान, एक आधार राम गुणगान। भगवानक नाम में कोनो नियम नहि छै। अहाँ नहेने छी तैयो, आ नहि नहेने छी तैयो, खेने छी तैयो, आ नहि खेने छी तैयो, बात बराबर छै। अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यह स्मरेत पुंडरीकाक्षम सौबाह्य आभ्यंतर शुचि। ई श्लोक छियै पद्म पुराण के, जामा गंगा जल छिटै काल में प्रयोग करै छियै। पंडित जी मंत्र पढ़ियौ। और ये श्लोक छियै, एकर अर्थ छै चाहे पवित्र छी चाहे अपवित्र छी, चाहे कोनो अवस्था में छी, भगवान पुंडरीकाक्ष के जे स्मरण करै छथि, नाम लै छथि, ओ भीतर बाहर से पवित्र भऽ जाइ छै। भगवान के नाम कतेक सामर्थ्य छै। तैं भगवान के नाम खूब जप करू, चलैत फिरैत उठैत बैसैत खाइत पिबैत, जे प्रिय छथि सीताराम तऽ सीताराम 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 सीताराम, राधा रानी प्रिय छथि राधे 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 राधे, श्याम सुंदर प्रिय छथि राधे कृष्ण राधे कृष्ण, हरदम नाम जप करैत रहू। एते पुण्य संसार में कतौ नहीं भेटत। ई बात कहि रहल छथिन के भगवान के दूत कहि रहल छथिन। न गंगा न गया काशी न पुष्करम न प्रयागकम। एते पुण्य अहाँके गंगा गया काशी नहीं देतै जते पुण्य भगवान के नाम दै छै। भगवानक नाम के कतेक सामर्थ्य छनि। महाभारत पढ़ियो अहाँ, भोला बाबा जे गर्दन में मुंड माला पहिरै छथिन, ओहिमे मुंड ककर ककर मुंड, पार्वती मैया के मुंड के विषय में तऽ बुझलियै। महाभारत में एकटा राजा रहथिन, ओ राजा युद्ध करे ले जखन गेल, सुबाहु नाम के राजा, भगवान के परम भक्त, एतेक नाम जप करै छलखिन ओ, हुनकर गर्दन जखन कटि गेलनि रणभूमि में, शत्रु मारलकनि तलवार, गर्दन काटि देलकनि, तो मुंड जे नीचा खसले, ओहो मुंड से भगवानक नाम निकलै छलनि। की नाम? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। मरल मुंह में से भगवानक नाम निकलैत रहे। हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव। भगवान के कीर्तन करैत रहथिन। महादेव कहलखिन, नंदी नंदी जी सरकार, जाओ जाकर के मुंड लेके आओ। इमर भगवान तावे आदेश कऽ देलखिन गरुड़ जी के जे राजा सुबाहु के गर्दन उठा के और धर उठा के लऽ जाओ, गंगा जी में जाके भसा देबनि, गंगा जी में चलि जेथिन तऽ इनका हमर धाम भेट जेतनि, शरीर बाहर नहि रहबाक चाही। आगू आगू गरुड़ जी, पाछू पाछू नंदी जी। गरुड़ जी जाके जल में दऽ देलखिन, नंदी ओहि जल में से निकालि के इनके देलखिन बाबा के, बाबा माला बना के गर्दन में पहिर। भगवान के नाम एते प्रिय छनि भोला बाबा के जे भोला बाबा कहै छथिन पार्वती मैया से जे हम जगत के स्वामी छी, लेकिन आइ अहाँके परम सत्य कहि रहल छी। ईशो हम सर्व जगताम नामना विष्णु ही जापक। हम जगत के ईश्वर छी। ईश्वर के छथिन? महादेव। विष्णोर ही जापक सत्यम सत्यम बदामेव हरेर नान्या गतिर्निराम। हरिनाम के अलावा गति नहीं छै लोक। रामचरित मानस में पार्वती मैया कहै छथिन भोला बाबा से, दिन रात जाई तुम पुनि राम राम दिन राति सादर जपई अनंग अराती। ई नाम जप क्या करै छियै? भोला बाबा कहलखिन, हे पार्वती उमा कहो मैं अनुभव अपना, सत हरि भजन जगत सब सपना। ई जगत सपन छै, सत्य तो भगवान के नामे टा छै। तैं दिन राति भगवान के नाम जप करैत रहै छथि भोला। तैं नाम से श्रेष्ठ किछु नहि। हमरा अहाँके वर्तमानम चेत पापम यद भूतम यद भविष्यति, चाहे भूतकाल में कयल गेल पाप हो, चाहे वर्तमान चाहे भविष्य काल में कयल गेल हो, तत्सर्वम निर्दहत्यासु गोविंदानल कीर्तनम। एक बेर गोविंद कहि दियौ, आ सब पाप नष्ट हो। पार्वती मैया कहै छथिन महाभारत में भोला बाबा से, स्वामी हम सब दिन विष्णु सहस्त्र नाम के पाठ करै छी पार्वती मैया, लेकिन हम तऽ छी अहाँके अर्धांगिनी। अर्धांगिनी सबके बड्ड काज होइ छनि, वास्तविक में बड्ड ड्यूटी होइ छै। स्त्रिये सब छथि जे सकै छथि, दोसर नहि सकि सकैए। तऽ कहलखिन, महाराज हमरा तऽ बड्ड काज रहै, अहाँ देखते छियै, यदि कहियो एहन होइ जे हमरा पूरा पाठ नहि कयल हुए तऽ हमरा पुण्य केना भेटत? तऽ भोला बाबा कहलखिन, कोनो बात नहि, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्र नाम तत्तुल्यम राम नाम वरानने। यदि अहाँके जाहि दिन पाठ नहि कयल हुए तऽ बस ई श्लोक कहि देबै तऽ एक बेर राम कहलासँ अहाँके 1000 विष्णु के नाम के जप अहाँके फल भेट जायत। 1000 राम एके बेर में। भगवान के नाम के एतेक सामर्थ्य छनि महाराज। ई कहि रहल छथिन भोला बाबा पार्वती मैया के, कृष्णेति मंगलम नाम यस्य वाची प्रवर्तते। जकर जिहवा पर भगवान के नाम रहै छै ओकर अनेक अनेक जन्म के पाप नष्ट भऽ जाइ छै। कृष्णेति मंगलम नाम यस्य वाची प्रवर्तत तस्य भस्मी भवन्त्यासु महापातक कोटया। महापातक, करोड़ों महापातक नष्ट भऽ जाइ छै महाराज। एहन भगवान के नाम के सामर्थ्य। श्रीमद् भागवत महापुराण के अंतिम श्लोक में कहै छथिन सुखदेव भगवान, नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम। जे नाम संकीर्तन करत ओकर जीवन में पाप नहीं रहते, ओकरा सब नष्ट भऽ जेतै। एतेक सामर्थ्य छै, ओ व्यक्ति नरक नहीं जा सकैए। यमराज के दूत एलखिन यमराज लगमे। यमराज कहलखिन ऐसे निश्चय कऽ लिअ ककरा पकड़बाक ककरा छोड़बाक छै। जकर जिहबा पर भगवानक नाम रहतै, जकर हृदय में भक्ति रहते और जे मस्तक भगवान लग में झुकते ओकरा नहीं पकड़ब। जिहबा न भक्ति भगवत गुण नाम ध्येय, और जे जिहबा से भगवानक नाम नहीं ले, चेतस न स्मरत चरणारविंदम, जे हृदय से स्मरण नहीं करते हैं भगवान के, कृष्णाय नो नति अक्षर कदापि, जीवन में एको बेर भगवान का प्रणाम नहीं केने हुए, एहन व्यक्ति सबके ताना नय धुले के आ जाओ, ध्यान ला करके जमकुंड में पटक दो। लेकिन जे भगवान के भक्ति में लागल रहे तकरा लग भूलो चूक से नहीं जाए। यमराज के दूत कहलखिन सरकार ई ज्ञान हमरा सब किया नहीं? कहलखिन ई ज्ञान केवल 12 गोटे के भले नहीं संसार में। भगवानक भक्ति की छियनि, भगवान के भागवत धर्म के की प्रभाव छै से 12 गोटे के बुझल छै। किनका किनका? ई 12 गोटे भगवान के परम भागवत धर्म के बुझे वाला विद्वान छथिन। ई 12 गोटे के छै? तो स्वयंभू नारद शंभु कुमार कपिलो मनु प्रहलादो जनको भीष्मो बलिर्वैया सगिर्वयम। स्वयंभू ब्रह्मा जी भगवान के भक्ति के तत्व की छियनि, भगवान के नाम के तत्व की छियनि और भागवत धर्म की छियै, के सबसे बेसी? तो कहलखिन ब्रह्मा जी। दोसर नंबर नारद जी, स्वयंभू नारद शंभु कुमार सनकादिक ऋषि कपिल भगवान मनु जी महाराज प्रहलाद जी महाराज जनक जी महाराज भीष्म पितामह राजा बलि सुखदेव भगवान और धर्मराज जमराज, ये 12 गोटे भागवत धर्म की छियै से बुझै छथिन दुनिया में। और यदि केओ बाजि रहल छै तो कहलखिन भगवान कृपा कऽ दै छथिन तऽ बाजल होइ छै। सोई जाने जे दे जनाई जानत तुम्हें तुम्हें हो जाई। भगवान ज्ञान दऽ दै छथिन तऽ लोग बाजि लैए, नहीं तऽ हुनकर कृपा बिना हेतै ई सब काज नहीं भऽ सकैए। अजामिल निश्चय कऽ लेलथि है हम केहन पापी रही, लेकिन भगवान के नाम मुँह से अनायास निकलि गेल, आइ भगवान हमर उद्धार केलथि। आइ हम प्रतिज्ञा करै छी ककरो कष्ट नहीं देबै, सबके सहायता करबै, सेवा करबै, भगवान के भक्ति करब। हरिद्वार जाके खूब भक्ति केलथि, हिनका लेल विमान एलनि, बैस गेला ओहि पर में, भगवान के धाम के प्राप्ति भेल। सुखदेव भगवान कहै छथिन राजा परीक्षित म्रियमाणो हरे राम गृणन पुत्रोपचारितम अजामिलो अप्यगाधाम किम पुनः श्रद्धया गृणन। एक बेर अजामिल भगवानक नाम मुंह से निकलि गेलै, म्रियमाण मरै काल में से भगवान उद्धार कऽ देलखिन। तऽ ओ मोन से तऽ नहि लेने रहथिन, भाव से तऽ नहि लेने रहथिन। अपने मुनि महाराज आ ओ नहीं सुनते महाराज, मनुख नहीं सुनते तो ओ नहीं सुनते से कहू। ओकरो इच्छा भऽ गेलै हम सुनि ले जाय सत्संग, कोन रूप में भगवान कतऽ आबि जाइ छथिन तेकर कोनो बात नहीं। तो भगवान के कृपा से भगवान के नाम जप खूब करू, निश्चय कऽ के जाओ ऐसे यदि करैत हैब तऽ नीके बात छै, आ नहीं करैत हैब तऽ 5 मिनट 10 मिनट जतेक समय रहे बैस के एकांत में बैस के खूब भगवान के नाम जप करू। नाम जप अहाँ कल्याण कऽ देत। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। राम नाम अति मीठा है, कोई गा के देख ले, कोई गा के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। आ जाते हैं श्याम कोई बुला के देख ले। आ जाते हैं श्याम कोई बुला के देख ले। राम नाम अति मीठा है, कोई गा के देख ले। राम नाम अति मीठा है, कोई गा के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। प्रेम से हाथ ऊपर करो, ताली बजा के। भगवान का मंदिर है, यहाँ मैल न आने देना, मैल न आने देना, ओ मैल न आने देना। मेरा जन अनमोल मिला, इसे व्यर्थ गवा न देना, व्यर्थ गवा न देना, व्यर्थ गवा न देना। शीश दिए हरि मिलते हैं, शीश दिए हरि मिलते हैं, लुटा के देख ले, लुटा के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के, हरि बोल। आ जाते हैं राम कोई बुला के, आ जाते हैं राम कोई बुला के देख ले, आ जाते हैं राम कोई बुला के। आधे नाम पे आ जाते हैं, वो तो बुलाने वाला, वो तो बुलाने वाला, वो तो बुलाने बुलाने वाला। आधे नाम पे आ जाते हैं, वो तो बुलाने वाला, वो तो बुलाने वाला, वो तो बुलाने वाला। बिक जाते हैं राम कोई वो मोल चुकाने वाला, मोल चुकाने वाला, भैया मोल चुकाने वाला। शीश दिए हरि मिलते हैं, शीश दिए हरि मिलते हैं, तू लुटा के देख ले, तू लुटा के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के, आ जाते हैं राम कोई बुला के, आ जाते हैं राम कोई बुला के देख ले, आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। युद्ध अजामिल गज गणिता ने ऐसी करी कमाई, ऐसी करी कमाई, हो ऐसी करी कमाई, हो ऐसी करी कमाई, ऐसी करी कमाई। नीच कर्म को करने वाला कर गया सदन कसाई, कर गया सबन कसाई, हो कर गया सबन कसाई। पत्थर से हरि प्रगटे हैं, पत्थर से हरि प्रगटे हैं, प्रगटा के देख ले, प्रगटा के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के, आ जाते हैं राम कोई बुला के, आ जाते हैं राम कोई बुला के देख ले, आ जाते हैं राम कोई बुला के। हरि बोल। जिस मन में अभिमान भरा भगवान कहाँ से आए, भगवान कहाँ से आए, दाता कहाँ से आए। जिस मन में अभिमान भरा भगवान कहाँ से आए, भगवान कहाँ से आए, भगवान कहाँ से आए। घर में है अंधकार भरा मेहमान कहाँ से आए, मेहमान कहाँ से आए, मेहमान कहाँ से आए। राम नाम की ज्योति जगा कर, राम राम नाम की ज्योति जगा कर, राम नाम की ज्योति जगा मन, राम नाम की ज्योति जगा मन। लाकर देख ले, तू लाकर देख ले। एक बार हाथ करने ऊपर करके प्रेम से सब गोटे आ जाते हैं राम कोई बुला के, आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। हे बुला के देख ले, कोई बुला के देख ले, तू बुला के देख ले, तू बुला के देख ले। तू बुला के देख ले। आ आ जाते हैं राम कोई बुला के देख ले। अजामिल एक बेर कहलखिन, भगवान सुनि गेलखिन। हृदय में पवित्रता हो तो भगवान किया नहीं सुनथिन महाराज? जखन अपवित्र व्यक्ति के बात सुनि सकै छथिन तो पवित्र व्यक्ति किया नहीं सुनथिन? दृढ़ निश्चय करऽ पड़त हमरा आगे भगवान सुनै छथिन। एतऽ तऽ पूजा करितो करितो भरि जीवन विश्वास नहि छै भगवान सुनैत हथिन हमर बात। अहाँ कहियो ने अहाँके बेसी सुनै छै एक दोसर के लोक, अहाँके तऽ बेसी मानै छथि भगवान। भगवान सबके मानै छै, भगवान ककरा नहि मानै छै। आगू के क्रम में प्रचेतागण के पुत्र दक्ष सावरणी, दक्ष सावरणी 11,000 पुत्र के जन्म दिलखिन। देवर्षि नारद बा सबके बाबाजी बना देलखिन, जाहिके कारण देवर्षि नारद जी के श्रापो देलखिन दक्ष प्रजापति, 2 घड़ी से बेसी कतहु टिकबे नहि करब। कहलखिन आइसँ तऽ नीक कऽ देलहुँ, आब तऽ हमरा कतहु टिकट नहि कटबऽ पड़त, बिना टिकट कटेने बिना ट्रेन टेम्पू के नारायण नारायण, एक नंबर काज कऽ देलहुँ। बेसी काल ककरो ओहिठमा रही तऽ मोह भऽ जाइ छै, ताहि महात्मा के बेसी काल गृहस्थ के एहिठमा नहि रहबाक चाही। बस आब 2 घड़ी हेतै चट नारायण, काल कतहु नहि रहै छै। आब दक्ष प्रजापति के ब्रह्मा जी कहलखिन अहाँ पहिले बेटी के जन्म दियौ ने तहन ने सृष्टि हेतै यौ, खाली बेटे बेटे। तखन 60टा बेटी के जन्म देलखिन, 60 गो बेटी के उत्पन्न केलथि, जाहिमे 10टा देलखिन धर्म के, 13टा देलखिन कश्यप जी के, 27टा चंद्रमा के, 2टा कृषाश्व, 2टा अंगिरा, 2टा भूत ऋषि के, 4टा त्राक्षधारी के। एहि तरह 60 बेटी के बियाह करेलथि। दक्ष प्रजापति के बेटिए के वंश में सबटा देवता दानव मानव सब उत्पन्न भेलखिन महाराज। इनके वंश में जतेक चीज देख रहल छी दुनिया में सब दक्ष प्रजापति के नेत नातिन छै। तऽ उदाहरण दऽ रहल छी, देखियौ जेनाकि 13टा पत्नी भेलनि कश्यप जी के, अदिति दिति दनु काष्ठा अरिष्टा इला मुनि क्रोध वसा ताम्रा सुरभि शर्मा तिमी। तऽ जेना तिमी नाम के जे पत्नी छथिन हुनका कोख से जतेक जलचर जंतु छै से हुनका कोख से प्रकट भेलनि। भगवान के सृष्टि करबाक रहनि, मनुखे के संतान सब छियै। कश्यप जी के पत्नी के कोख से जलचर जल में जे होय वाला जीव जंतु है, माछ कौर जे देख रहल छी मगरमच्छ सब उनका पेट से जन्म लेलकै। शर्मा नाम के पत्नी के कोख से बाघ इत्यादि हिंसक जीव जन्म लेलखिन। सुरभि नाम के पत्नी के कोख से महींस, गाय और 2टा खुर वाला पशु जन्म लेलखिन। मुनि नाम के पत्नी के कोख से अप्सरा प्रकट भेलखिन। क्रोध बसा के कोख से सांप बिच्छू जन्म लेलखिन। इला के कोख से गाछ वृक्ष लता पता ई सब जन्म लेलखिन। कनि अहाँ सब आगू बढ़ियौ, आगू वाले श्रोता सब थोड़ा थोड़ा आगे आगे बढ़िए, कहीं जगह दियो हम सब। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। अहाँ सब इहो साइड आबि सकै छी, जगह छै, एहि साइड आबि जायब। आउ अहाँ सब बाबा, अहूँ सब आबि जाउ। अगुलका जगह हुनके सब लए छोड़ि दियौ, पुरुख पात सब एक एक हाथ आबि जाउ। कनि कनि अहाँ सब आगू बढ़ि जाउ, या तऽ देख लियौ, नहि तऽ आगूमे छोड़ि दियौ जगह, वएह सब बैस जेथिन। सबके जिनका जे जतऽ जगह भेटैया ताहि अनुसारे सब बैस जाउ आराम से। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। वृंदावन बिहारी लाल जय। जय जय श्री राधे श्याम महाराज की जय। जय हो। सुरसा नाम के पत्नी के कोख से राक्षस जन्म लेलखिन। अरिष्टा नामक पत्नी के कोख से गंधर्व, काशा नामक पत्नी के कोख से घोड़ा जन्म लेलखिन, और दनु नाम के पत्नी के कोख से 61टा पुत्र प्रकट भेलखिन जे सब राक्षस भेलखिन। एते अदिति मैया जे छथिन ज्येष्ठ पत्नी, हुनका कोख से देखियौ विवस्वान, अर्यमा, पूषा, त्वष्टा, सविता, भग, ई सब जे देवता के नाम छनि, धाता, विधाता, वरुण, मित्र, इंद्र और बामन, ई सब प्रकट भेलखिन। माने एहि तरह अहाँ यदि विश्लेषण करियौ, चिंतन करियौ, तऽ पूरा दुनिया में जे चीज देख रहल छी सब ब्राह्मणे के संतान छथिन, ऋषि मुनि के संतान छथिन। ऋषि मुनि के सबटा बनायल छियनि, सब एके दियाद चीज पूरा समग्र संसार में। ई तऽ जखन दुनिया में राजसी परंपरा चालू भेलै, राजवंश, तऽ धीरे धीरे जाति वर्ण व्यवस्था कऽ देल गेलै समाज के, कियाकि एक सूत्र में समाज के बान्हल नहीं जा सकैया। यदि एकेटा गाम होइतै तऽ अहाँ सोचियौ केना काज चलतै। तऽ गाम गाम बना देल गेलै, टोल टोल बना देल गेलै। एक घर में जखन एक घर बना लोक सब एक संगे नहीं चलै छै भाई, पूरा दुनिया केना चलतै? तैं सबके अलग अलग सूत्र में बान्हल गेलै, सबके अपन अपन जाति, सबके वर्ण बना कऽ अपन बात व्यवस्था कऽ देल गेलै। यह वंश में त्वष्टा नाम के ऋषि के विवाह भेलनि राक्षस वंश में, जिनकर पत्नी के नाम छनि रचना। रचना के बेटा भेलखिन विश्वरूप। एक बेर देवराज इंद्र अभिमान में अपन गुरु के अपमान कऽ देलखिन, बृहस्पति जी के। बृहस्पति देखलखिन जखन चेला के हमर भावे नहि छै तऽ रहिए के की करब, तऽ चलब भाई अलक्षित भऽ जाइ छै। अब गुरु जी अनुपस्थित, राक्षस आक्रमण कऽ देलकै। अभी गुरु जी नहीं है, अभी आक्रमण कर दो, कियाकि गुरु के बल पर में विजय होइ छलनि देवराज इंद्र के। तऽ देवराज इंद्र ब्रह्मा जी लग गेला जे हम तऽ हारि गेलहुँ। ब्रह्मा जी कहलखिन चलू भगवान लग। भगवान कहलखिन ककरो गुरु बना लिया जल्दी से, किनको जाओ किनका बनाबी। तऽ विश्वरूप नामक एकटा महात्मा छथि जिनकर नानी गाम छनि राक्षस के एहिठमा और अपन गाम छियनि ऋषि के एहिठमा। त्वष्टा ऋषि के बेटा छथि, आ हुनका गुरु बना लिया। हुनका नारायण कवच के ज्ञान रहनि। पहिले तऽ मना केलखिन जे ई पुरोहित कर्म अति मंदाई पंडित आय दंडित आय बढ़िया बात नहीं छै, हम नहीं करब, बड़ा झोलमाल छै एहिमे। लेकिन जखन देवता कानऽ लगलखिन तऽ कहलखिन चलू भाई, नारायण कवच के ज्ञान देलखिन। नारायण कवच में ओ पावर छै, नारायण कवच के जे व्यक्ति पाठ करै छथि रोज, नारायण कवच एक अध्याय में छै श्रीमद् भागवत कथा में, और अलग से सेहो एकर गुटका भेटै छै पात्र। नारायण कवच हिंदियो में पाठ कऽ सकै छी। अगर अहाँके जीवन में बहुत रास समस्या है, समस्या जेना कि तऽ कहलखिन महाराज चाहे भूत प्रेतक समस्या हो, चाहे वो शत्रु के समस्या हो, चाहे गरीबी रूपी समस्या हो, और चाहे दरिद्रता हो, चाहे जे कोनो समस्या हो, नारायण कवच के जे नित्य पाठ करै छथि, एतद धारयमाणस्तु यम यम पश्यति चक्षुषा पदा वा संस्पृते सद्य साध्वशात सात विमुच्यते। जे नारायण कवच के रोज पाठ करै छथि, यदि ककरो भूत पकड़ि लेलकै, ककरो मानि लिअ नाना तरहक समस्या भऽ गेलै हँ, दर्शन मात्र से व्यक्ति ओकरा छोड़ऽ पड़तै महाराज, ओकरा सामने मे नहि ठहर सकै। नारायण कवच के ज्ञान छै, नारायण कवच पाठ करबाक चाही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। नारायण कवच पाठ करे वाला एकटा महात्मा रहे कौशिक गोत्र में, ओ शरीर के त्याग कऽ देलखिन। मरुस्थल में हुनकर शरीर नष्ट भऽ गेल, हड्डी रहन ओहिना पड़ल नीचा में। एक बेर प्रेम से कहियो राधे राधे। मोन इमहर मोन नहीं ने बौआ रहल है, ध्यान दियो, एक बेर फेर से कहियो राधे राधे। हाँ, आब लगे तो कहलखिन महाराज महात्मा जी मरि गेला, हुनकर हड्डी रहन पड़ल नीचा में, और चित्ररथ नामक गंधर्व जाइत रहे ऊपर बाटे विमान पर बैस के, ओ विमान आबि के ओतऽ लटकि गेलै, आगू ने पाछू, एतेक गुरुत्वाकर्षण बल भऽ गेलै हड्डी में, खींच लेलकै। आब बेचारा हमर ई मशीन नहि तऽ गड़बड़ा गेल कि पेट्रोल तेट्रोल सधि गेलै, ई विमान के की भेलै भाई। नीचा उतरला, महात्मा सबके पूछलखिन तऽ महात्मा जी कहलखिन ओ ततेक पाठ केने रहथि जे हुनकर हड्डी में ओ तेज आबि गेलै, तैं पहिले जाओ हड्डी के जाके गंगा जी में प्रवाह करू अहाँ, तखने अहाँके विमान एतऽ से आगू बढ़त। तखन जाके हड्डी के गंगा जी में देलखिन, विसर्जन केलनि, तखन हुनकर विमान आगू बढ़लै। माने एतेक तेज छै नारायण कवच। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ई नारायण कवच के प्राप्त कऽ के इंद्र त्रिभुवन पर शासन केला, लेकिन एक दिन देखलखिन पंडित जी के, जिनकर नाम विश्वरूप छियनि, तीन टा मुंह रहनि पंडित जी के। कएटा मुंह रहनि? तीन टा मुंह वाला पंडित जी। एक मुंह से वेद पाठ, एक मुंह से देवता सबके सेहो आहुति दै छलखिन, आ चोरा चोरा कखनो काल राक्षसो सबके दऽ दै छलखिन। राक्षसो सब बढ़ि जाओ, राक्षस किया समूल नष्ट हेतै, खाली देवते किया बढ़तै, किया दै छलखिन राक्षस सबके? कियाकि नानी गाम रहनि राक्षसक एहिठाम। तो सोचले जे हमर नानी गाम यदि उपटिए जेतै तऽ माय जेतै कतऽ, नैहर जायके यदि इच्छा हेतै कम से कम नानी गाम तऽ बचा। इंद्र के क्रोध एलनि जे दक्षिणा हमर काज दोसर जजमान के, ओ ब्रह्मास्त्र ओ वज्र चला देलखिन, ओ तीनू गर्दन कटि गेलनि। विश्वरूप के जे गर्दन कटलनि है, ओहि गर्दन से महाराज तीन प्रकार के पक्षी प्रकट भेलखिन, जन्म लेलखिन, जेना तितिर, गोरैया पक्षी तितिर ई सब प्रकट भेलखिन महाराज। बटेर ई सब 3 प्रकार के जाति के से पक्षी सब एतऽ प्रकट भेलखिन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। एक मुंह से पपीहा, एक मुंह से तितिर और एक मुंह से गोरैया बुलबुल, ई पक्षी हुनके मुंह से प्रकट भेलै। जखन इनकर पिता के पता चललै, पिता क्रोध में आबि के वृत्रासुर नामक राक्षस के प्रकट केलखिन, हमर बेटा के मारि देला। इंद्र के ब्रह्महत्या के दोख लगलनि, जे 4 भाग में बांटि देलखिन, एक भाग स्त्री के, एक भाग वृक्ष के, एक भाग जल के, एक भाग धरती के देलखिन। ई 4-4 अंश देलखिन सबके, जकर लक्षण अहाँ देखे देबै। स्त्री में 4 दिन मासिक धर्म होइ छनि, रजस्वला होइ छथि स्त्री, ई ब्रह्महत्ये के दोष छै। प्रथमे हनि दु चांडाली, द्वितीय ब्रह्मघातनी, तृतीय रजकी हेता नरके नरकागत मातर। ई 4 दिन अशुद्धि के अवस्था भऽ जाइ छै। 4 दिन लोक केश धोइ छै। गाछ में गोंद होइ छै, जल में बुलबुला होइ छै, धरती में ऊस होइ छै, लेकिन चारू के वरदानो देलखिन। स्त्री के वरदान देलखिन, बिना रजस्वला के भेने तऽ अहाँके संतान नहि हैत। रजो दर्शन तऽ हेबाक चाही, मासिक नहि हेतै तऽ संतान नहि हेतै। मासिक धर्म भेला के बाद अहाँ कुमारि जकाँ पवित्र भऽ जाय। मासिक धर्म जखन भऽ जाइ छनि तऽ कौमार्यत्व जकाँ पवित्र स्त्री भऽ जाइ छै। गाछ वृक्ष के देलखिन, जे अहाँके मूड़ी काटि देत तऽ बगल से ठाढ़ि भऽ जायत, जल बिना किछु हेबे नहि करतै। और धरती के देलखिन जे कतबो खाद रहते अपने भरि जाय, गड्ढा खुनि दियौ अपने मने भरि जाइ छै, ई देलखिन। तैं जल में जखन जाय स्नान करे ले पोखरि में नदी में, तऽ हाथ लऽ कऽ टारि के जल के तखन स्नान करबाक छै। इंद्र पर आक्रमण केलखिन वृत्रासुर नामक राक्षस, इंद्र परास्त भऽ गेला। इंद्र भगवान के शरण में गेलथि। भगवान कहलखिन इंद्र अखनो नहीं बुझलिया, बिना गुरु के कल्याण नहीं होइ छै जीव के, और अहाँ अपने गुरु के अपमान के लिए। गुरु बिनु भव निधि तरहि न कोई, जौ बिरंचि शंकर सम होई। यदि शंकर के समान तेजस्वी, ब्रह्मा जी के समान वर्चस्वी होए, और यदि अहाँके जीवन में गुरु नहीं छथि, अहाँके जीवन जीवन नहीं, बेसी दिन नहीं टिकत। रेत के महल बेसी दिन नहीं टिकै छै। और देखियो हमारा अहाँके संसार में बिना गुरु के हमरा अहाँके कोनो ज्ञान होइए? नर्सरी से जोड़ियो तो कते गुरु जी जीवन में, बिना गुरु के हम अहाँ एक कदम आगू नहीं बढ़ि सकै छी। केओ हाथ पकड़ के चलनाइ सिखेने हेता, केओ बजनाइ सिखेने हेता, केओ खेनाइ सिखबै छथिन, केओ कपड़ा पहिरनाइ सिखबै छथिन, सब चीज सिखबै छथिन लोग, तखन लोग आगू बढ़ैया। तऽ बिना गुरु के लोक के ज्ञान नहीं हेतै। और अहाँ गुरु के अपमान के लिए, तो जिनका से ज्ञान प्राप्त हुआ तिनकर अपमान नहीं करियनि कखनो भूलो चूक से। इंद्र काने लगलखिन, हमर रक्षा करू, हमर उद्धार केना हैत? तो जौ दधीची बाबा लग में दधीची बाबा से हड्डी मांगि कऽ अनलथि, वज्र के निर्माण भेलै और वह वज्र से वृत्रासुर के उद्धार भेलै। लेकिन वृत्रासुर परम महात्मा रहे, ओ पूर्व जन्म हुनका श्राप लागि गेल रहे। पूर्व जन्मक श्राप के कारण ओ राक्षस भेला, कियाकि अंत काल में भगवान को भजन केलखिन 4टा श्लोक में। प्रेम से कहियो राधे राधे, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। जय जय श्री राधे। वृत्रासुर पूर्व जन्म चित्रकेतु नामक राजा रहे थे। चित्रकेतु पूर्व जन्म शिकारी रहे थे। चित्रकेतु की केलखिन, एक दिन जंगल में आग लगा देलखिन जानवर के पकड़े ले। 1 करोड़ जीव जंतु मरि गेलै जंगल के। कते जानवर मरि गेलै? 1 करोड़ चुट्टी पिपरी फतिंगा जीव जंतु गाछ वृक्ष 1 करोड़। ओ 1 करोड़ जीव अगिला जन्म हुनका से बदला ले के लेल चित्रकेतु जी महाराज जखन पूर्व शिकारी रहे तऽ जखन एहि जन्म भेलनि राजा भेला के देश के राजा, सूरसेन देश के राजा, मथुरा नगर के रहथिन राजा। 1 करोड़ कन्या भेलनि हुनका। कते पत्नी भेलनि? आब कहबै 1 करोड़ एलनि कतऽ से? राजा महाराजा हरदम तऽ युद्धे करैत रहै छथिन, और युद्ध भूमि में जखन सेना मरि जाइ छै महाराज, तऽ हुनकर पत्नी के संरक्षण राजे करऽ पड़ै छै। तऽ राजा के तैं ओतेक पत्नी भऽ गेल रहथिन। जे जे युद्ध केलखिन ताहिमे जे सेना सब मारल गेलै, ओकर पत्नीके संरक्षणो भऽ जाय, ओकर मर्यादो रहि जाय, ओकरा केओ अपमान नहि करे, ताहि सबसँ बियाह कऽ लेलखिन। ओ 1 करोड़ कनिया भऽ गेलै, 1 करोड़ एकटा। हिनका संतान नहि रहनि तऽ अंगरा ऋषि से प्रार्थना केलखिन। अंगरा ऋषि फल देलखिन। फल अपन पत्नी जे इंद्रद्युति हुनका देलखिन कि फल खाओ। 1 करोड़ कनिया के भऽ गेलै सोदनिया डा, हमरा किया नहि? जाकि ओ बेटा भेलै, 1 करोड़ कनिया जहर खुआ देलकै बच्चा के, साठ घाट कऽ के बच्चा मारल गेलै। आब तऽ चित्रकेतु कानऽ लगला। चित्रकेतु के संतान के भाग नहीं रहे। अंगरा ऋषि कहने रहथिन बच्चा से हर्ष और शोक दुनू चीज हैत अहाँके, आ बच्चा नहीं लिया, लेकिन नहीं मानल। अब ताबे में देवर्षि नारद जी एलखिन, कहलखिन हमर बच्चा के जिया दिया। देवर्षि नारद जी बजलखिन आत्मा के, स्वर्ग से एलै ओ आत्मा, बौआ अहाँके पिताजी कनै छथि, अहाँ जी जइयौ ने। ओ बच्चा कहलखिन हमर 10 बेर बेटा भेल छथि जीवन में, हमर जे पिताजी छथि से हमर 10 बेर बेटा भेल छथि, आइ तक एलियन कहै लए, आ एक बेर भेलियन से एते मोह भऽ गेलै। ई जे हम अहाँ देख रहल छियै परिवार ने, इएह परिवार श्रृंखला चलैत रहै छै, ऊपर नीचा ऊपर नीचा ऊपर नीचा ऊपर नीचा। ई जरूरी नहीं छै जे बार बार अहाँके दोसर बेटा एता, दोसर पिता एता, दोसर बाबा एता। ई पितर के जे कर्म छै ओहि कर्म के अनुसार ई घंटी चक्र चलैत रहै छै परिवार में। बात बुझि गेलियै ने? विश्लेषण कऽ लेबै ई चीज के। हमर अहाँके परिवार ई बार बार हमरा अहाँके भेटैत रहै, एक बेर नहि। तखन ओ चित्रकेतु के मोह टूटलनि, नारद जी से मंत्र लेलथि, तते भजन केलखिन जो आकाश में ओ घूमऽ लगलखिन, विद्याधर भऽ गेलखिन, विमान पर बैस के। लेकिन बुद्धि तऽ महाराज जल्दी बदले नहि छै लोकके। बुद्धि बदले में बड जन्म, एक जन्म में जरूरी नहि छै जे अहाँ बड सत्संग करै छी या बड भजन भुजन, एके बेर में सामने वाला व्यक्ति इएह राखै छै विचार जे अभी मंदिर जाय लगला ने, आइ यदि 10 दिन गेला तऽ 11 दिन रिजल्ट हमरा दऽ देत, मनुख भऽ जात। ई संभव केना हेतै? एक जन्म में केना हेतै? कई के जन्म लागि जाइ छै सुधरे में। आब तऽ महाराज एक दिन घुमैत घुमैत कैलाश गेला। कैलाश पर देखलखिन भोला बाबा पार्वती मैया के एक आसन पर बैसल, नीचा में महात्मा सब प्रवचन सुनैत। हिनका मन में आबि गेलनि अब कुभाव आबि गेलनि। देखियौ ठीक छै पति पत्नी छथि, हिनका से नमहर नमहर बूढ़ा सब बैसल नीचा में, बाबाजी सब दुनू बर कनिया एके ठाम बैसल। मने भोला बाबा पार्वती मैया में मनुष्य वाला भाव आबि गेलनि जे पार्वती मैया के लाज नहीं होइ छै, बर संगे सटि के बैसल छै, इनका विचार नहीं छै। पार्वती मैया कहलखिन रे राक्षस, तू हमरा सामान्य स्त्री बुझि गेला? माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वर बांधवा शिव भक्ताश्च पुनः स्वदेशो भुवनत्रयम। अरे हम माँ छी, माँ के संगे एहन भाव लोक के नहीं रखबो, मायो के प्रति एहन भाव तोरा आबि गेलो? हम जननी छी, जगत के जननी, जो राक्षस भऽ जो तू। भोला बाबा कहलखिन माय के एते नहीं तामस करबाक छै। अरे बेटे छिया ना, तो बेटा तो अलग अलग क्वालिटी के होते छै, तब एले एते जे तमसा गेलियै हँ, बेटा के ज्ञान नहीं रहे, अब एले अहाँ राक्षस बना देलियै एकरा। आ ई नारद जी कृपा केने रहथिन हिनका पर में सुधरे के लेल। तखन पार्वती मैया के कष्टो भेलनि जे किया बेकारक श्राप दऽ देलियै। पार्वती मैया कहलखिन कोनो बात नहीं, राक्षस तऽ ई भऽ जेता, लेकिन हिनका में भक्ति रहबे करतै। आइ जखन वृत्रासुर के अंतिम समय एलनि, आइ मारि देथिन आब इंद्र, तऽ भगवान के स्तुति केलखिन हँ। भगवान से प्रार्थना करै छथिन, अहम हरे तपादेक मूल दासानुदासो भवितास्मि भूय मनस्मरेतासु पतेर गुणांस्ते घृणित वाक कर्म करोति कायः। भगवान के जाके ध्यान केलखिन तऽ भगवान तऽ भक्त वत्सल प्रकट भऽ गेलखिन। एसी रूम में लोक के हम ध्यान नहीं पड़ै छियै, पंखा लगलो में मोन नहीं पड़ै छियै भाई। एतऽ तऽ देखै छियै कि रणभूमि में जतऽ केवल क्रोध केवल अभिमान के छाया छै, आ ततौ ई राक्षस भऽ के हमरा याद केलक। भाव का भूखा हूं मैं। भगवान यह तो सोचै छथिन कोन स्थिति में कोन परिस्थिति में और किया हमर भजन कऽ रहल है। भगवान ओकरा देखै छथिन। भगवान कहलखिन वृत्रासुर मांगू की लेब? तो सरकार अहाँके जे निर्मल भक्त सब छथि संसार में, संत ऋषि मुनि महात्मा, हुनकर दास बनि कऽ हम जन्म ली। भगवान कहलखिन डायरेक्ट दास किया नहीं जे इनडायरेक्ट दास बनब अहाँ? डायरेक्ट हमरा गुरु मानि लिअ भगवान। किछु व्यक्ति अपन भगवाने के जाके गुरु मानि लै छथिन। हमर भोला बा गुरु छिया, हमर इंद्र गुरु छिया, हमर भगवान विष्णु नारायण गुरु छिया। एहि सब कहला से काज चले वाला नहीं, परंपरा नहीं छै भारतवर्ष के। एहि भारतवर्ष में अपना से श्रेष्ठ कोनो मनुष्य के अहाँके गुरु बनबऽ पड़त, एहि तरह परंपरा छै। अहाँ जे मानि लेबै मंदिर वाला गुरु हमर भगवान छिया, तऽ की अहाँके आबि कऽ पढ़ा देता? ओ ओ कहै छथिन गुरु लगमे जाओ, गुरु गृह गए पढ़न रघुराई, अल्प काल विद्या समाई। केवल भावे में सबटा कला से नहीं भऽ जाइ छै। भगवान के जाके पूजा करबनि जे हमर रोटी गोल गोल भऽ जायत, जीवन में कहियो गोल गोल नहीं हैत रोटी। हाँ, ओहिमे गोल गोल जे रोटी बनबै छै तरा लग जाके बैस के सीखऽ पड़त। राम जेबै सब दिन भगवान के फूल छै, भगवान हमर रोटी कनी गोल भऽ जाओ, एते कहियो जीवन में नहीं भऽ सके। उद्यमेन ही सिद्ध्यंति कार्याणि न मनोरथे, नहीं सुप्तस्य सिंहस्य प्रविशन्ति मुखे मृगा। उद्यम करऽ पड़त। आँखि मुनला से तऽ बाघो सिंह के आहार नहि भेटै छै, हमरा अहाँके कतऽसँ भेटत? तऽ कहै छथिन सरकार अहाँके भक्त नहि, हम अहाँके भक्तक भक्त बनी, संत ऋषि मुनि महात्मा। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय, वृंदावन बिहारी लाल की जय हो। आओ अहाँ सब एहि साइड आबि जाउ। आइ हमर पूज्य पिताश्री के सेहो आगमन भेलनि हेँ। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय जय राधा रमन हरि गोविंद जय राधा रमन हरि गोविंद जय गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमन हरि गोविंद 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 जय तो कहलखिन डायरेक्ट भक्त ने एहि दुआरे गज और ग्राह के उदाहरण देलखिन। त्रिकूट पर्वत पर में एकटा हाथी रहै छलाह। और हाथी पूर्व जन्म राजा रहे, इंद्रद्युम्न नामक राजा, लेकिन अगस्त जी के देख के प्रणाम नहीं केलखिन। शास्त्र कहै छथिन अगर अहाँके संभव है सामने में महात्मा दर्शन भऽ गेला, ब्राह्मण, वेद, गौ माता, मंदिर, पीपल वृक्ष, बट वृक्ष, ई सब अगर दर्शन भऽ गेला तऽ हुनका प्रणाम कऽ लिअ। हाथ यदि बाझल है तऽ मस्तको झुका लिअ, कम से कम अहाँके पाप नहीं लागत। 32 प्रकार के अपराध लागि जाइ छै। पूजा पर बैसल रहथिन महात्मा जी के प्रणाम। अगस्त जी कहलखिन यौ राजा भऽ के यदि अहाँ महात्मा के प्रणाम नहीं केलियनि तऽ अहाँके प्रजा की करता? जाओ हाथी भऽ जाओ, अभिमान है अहाँके बड। वएह भेलखिन हाथी। और एकटा मगरमच्छ रहे जे पैर पकड़लकनि हाथी के। ओ मगरमच्छ के रहथिन हु हु नाम के गंधर्व रहथिन। एकटा गंधर्व ओकर नाम रहे हु हु। की नाम रहे? हु हु ओकर नाम रहे। गंधर्व सबके नाम है अमरकोश में हा हा हु हु ही ही, ये सब नाम छनि गंधर्व के। गंधर्व के शरीर में बास होय के कारण हमरा अहाँके हंसी लगैया, हा हा ही ही हु हु, ई सब हंसी होइ छै। ओ हु हु नाम के गंधर्व की करे तऽ महात्मा सबके मजाक करे दुआरे महात्मा जी सब जे जल में जाके स्नान करे काल में संध्या गायत्री करैत रहे, ओ टांग पकड़ लेन आ जाके बीच में गोति दे, ग्राह बनि के मगरमच्छ बनि के। एगो महात्मा जी के पैर पकड़लखिन, ओ श्राप दऽ देलखिन जो जहिना छह तहिना रहि जो। मगरमच्छे रहि गेल बेचारा। ओ मगरमच्छ कहलखिन सरकार हमर उद्धार कहिया हैत? तऽ कहलखिन जहिया भगत के पैर पकड़ लेबहुन ताहि दिन तोहर उद्धार हो। हाथी गेलै जल पीबै लए, बड़ा अभिमान रहनि हुनका। असंख्य पत्नी, असंख्य बच्चा रहनि। ओ जे गेलै पानि पीबै लए तऽ ग्राह पैर पकड़ि लेलकै। 1000 वर्ष तक दुनू में युद्ध भेलै। आ जखन ग्राह देखलकै जे आब हम मारल जायब, तखन भगवान के नारायण अखिल गुरु भगवान नमस्ते। पहिले तऽ महाराज समस्त देवता सब आबि गेलखिन आकाश में जे हमरा बजेता, हमरा बजेता, हमरा बजेता, लेकिन ओ ततेक स्तुति केलखिन जाहिमे कतौ भगवानक नामे नहि लेलखिन। देवता सब नहि एलखिन, देवता सब नहि एलखिन तऽ भगवान एलखिन। अच्छा, भगवान के एकटा और छनि बात, भगवान बिना किछु लेने काज नहि करै छथिन, पहिले डाउन पेमेंट किछु ने किछु करऽ पड़त। लोन जे लेबै अहाँ किछु ने किछु डाउन पेमेंट देबै ने यौ। भगवानों के छनि वएह सर। आब लक्ष्मी जी तऽ ममतामयी माय सनक के भऽ सकैया। लक्ष्मी जी देखलखिन हमर स्वामी के तऽ विचित्रे अछि, अंधेर नगरी चौपट राजा वाला कानून छनि और ई हाथी लगमे तऽ किछु छै नहि, किछु देलकै नहि, तखन से चिकरि रहल छनि। तऽ लक्ष्मी जी बैकुंठ से कमल के पुष्प खसा देलखिन। जे कमल के फूल हाथ में रखे छथिन से बैकुंठ से खसा देलखिन और ओकरा सूर पर जाके खसले। भगवान देखलखिन अरे राम, हमरा तऽ कमल के फूल दऽ रहल है। भगवान तऽ एतनी में पत्रम पुष्पम फलम तो यम यो में भक्त्या प्रेक्षति। भगवान के डाउन पेमेंट की दियौ? भगवान कहै छथिन कनि फूल दऽ दिअ, कनि जल दऽ दिअ, कनि प्रसाद के लेल फल दऽ दिअ, नहि किछु भेटैए तऽ पाते दऽ दिअ। जे गाछ में फूल नहीं हो अहाँके वएह फूल चढ़ेबाक वएह पुण्य लेबाक, तऽ शास्त्र कहै छथिन अगर फूल नहीं छै तऽ पाते दऽ दियौ ने ओहिके गाछ के तोड़ि कऽ, तऽ भगवान के अहाँके। अच्छा, मधुश्रावणी में लोग की करै? सबटा फूले रहै छै। मधुश्रावणी जे होइए अहाँ सबके, तऽ मधुश्रावणी में तऽ सबटा फूले तऽ नहि रहै छै, पातो रहै छै। आ भगवाने भगवती के लेल होइ छनि सबटा, कोनो अपना लेल तऽ लोक ई देखबै दुआरे नहि होइ छै, वास्तविक में भगवान भगवती के लेल ओ होइ छनि मधुश्रावणी के लेल। तऽ ओहिमे देखबै रंग बिरंग के पात पहिले लोक खूब मोटगर के दै छै, बाद में बचल खुचल लोक फूल सजाबैए। भगवान के पातो प्रिय छै। पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति। जे भक्ति पूर्वक हमरा दैय, एक बूंद गंगाजल दियौ ने भगवान उतनी में प्रसन्न। एकटा अराची दाना देबनि तैयो भगवान प्रसन्न भऽ जाता। ओ तऽ भावक भूखल छै। हमसब हंसी मजाक में बहुत बात कहै छी लोक, लेकिन बात से नहीं छै। प्रेम के कारण जे भगवान के अर्पण कऽ देल जेतनि, भगवान ओकरा स्वीकार कऽ लेथिन। जहन ओ केला के छिलका खा सकै छै, भगवान की नहि खा सकै छै? ताहि दुआरे जाकि देखलखिन ओ सूढ़ पर में कमल के पुष्प रहे। हे नारायण, जे अखल अखिल गुरु के जे भगवान जगत गुरु छी, नारायण अखिल गुरु भगवान नमस्ते, जे जगत गुरु भगवान नारायण छी, हम हुनका प्रणाम करै छियनि। भगवान आबि कऽ ग्राह के गर्दन काटि कऽ, और ओ ग्राह जखने गर्दन कटलै तऽ ओकर आत्मा निकललै, ओकरा विमान पर लऽ लेलखिन भगवान। तो हाथी कहलखिन सरकार अहाँके कचहरी में यह कानून है, यह अहाँके न्याय होय अहाँके अदालत में, जे ई हम एतेक स्तोत्र पाठ कऽ के हम अहाँके पुकार केलहुँ और उद्धार कऽ देलियै अहाँके ई ग्राहक मगरमच्छ के। भगवान कहलखिन यौ अहाँके जे पैर पकड़ने रहे तऽ हमरा भेल जे जल्दबाजी कहीं एकरे हड़बड़ी छै, कियाकि हमर भगत के जे चरण पकड़ि लै छथि पहिले उद्धार हुनकर करै छियनि। से वृत्रासुर कहै छथिन हम भगत के भक्त दासानुदास दासस्य अनुदास भवितास्मि भूय हम होय। भगवान के बड़ प्रार्थना केलखिन, भगवान उद्धार केलखिन। इंद्र के बड़ कष्ट भेलनि, हमरा हाथ एकटा वैष्णव के वध भऽ गेल। इंद्र 1 करोड़ वर्ष तक जाके मानसरोवर में नुका के रहला ब्रह्महत्या के दोष से। फिर बाद में ऋषि मुनि यज्ञ केलखिन, तखन इंद्र मुक्त भऽ के एला। एहि तरह भगवान उद्धार केलखिन। राजा परीक्षित कहलखिन सरकार अहाँ जे कथा कहलहुँ ने, एहिसँ लागि रहल है भगवानो पक्षपात करै छथिन। भगवान के मोन सबके लेल बराबर नहि छै, आ भगवान के एना नहि करबाक चाही। भगवान तऽ समदर्शी हेबाक चाही। आ भगवान तऽ कहै छथिन समदर्शी मोहे कह सबको, समदर्शी मोहे कह सबको, समदर्शी मोहे कह सबको, समदर्शी मोहे कह सबको, सेवक प्रिय अनन्य गति सो, सेवक प्रिय अनन्य गति सो। समदर्शी मोह कह सबको, समदर्शी मोह कह सबको, समदर्शी मोह कह सबको। समदर्शी किया नहि छै? सुखदेव भगवान कहलखिन भगवाने टा समदर्शी छै, तऽ अहाँके जानकारी के अभाव है। आ तात्पर्य नहि बुझलियै परीक्षित जी। भगवान सनक समदर्शी के भऽ सके? भगवान कखनो दुनेती नहि करै छथिन। सम प्रिय सुहृद ब्रह्मण भूतानाम भगवान स्वयं। सूर्य भगवान समदर्शी छथिन कि नहि से हमरा कहू कि पक्षपात करै छथिन? नहि, धनिक व्यक्ति के घर में बेसी फोकस देबै और गरीब व्यक्ति के घर में कम फोकस देबै। ई पापी छी तकरा आंगन में रौद नहि उगबै और ई धर्मात्मा तकरा आंगन में बेसी उगबै। हम आइ तक देखलियै कतौ? अरे भाई, वो तो भाव सबके अलग अलग छै। राक्षस और देवता दुनू के भगवान निर्माण केलखिन। भगवान वेद शास्त्र पुराण के सेहो प्रकट केलखिन, तऽ देवता सब वेद शास्त्र पुराण के अनुसारे भगवान के प्राप्ति करै छथि। लेकिन राक्षस सबके जखन वेद शास्त्र पुराण के अनुसारे नहि चलल भेलै, राक्षस सब आबि कऽ कानऽ लगलनि भगवान लगमे, सरकार, हमर सबके उद्धार केना हेतै? यहाँ तऽ बड़ नियम कानून बना देलियै, तपसा ब्रह्मचर्येन शमेन च दमेन च त्यागेन सत्य शौचाभ्याम यमेन नियमेन च। सच बजबाक चाही, यम नियम से रहबाक चाही, ब्रह्मचर्य पूर्वक रहबाक चाही, त्याग करबाक चाही, व्रत करबाक चाही। ई हमरा सबके तऽ हेतै नहि, हमर सबके तऽ मार काट वाला काज छै। राक्षस नहि कऽ सकैए। मंदोदरी जे भगवान मंदोदरी जे अपना बर के बुझबै छलखिन हेँ, तऽ मंदोदरी तऽ भक्तिमती रहथिन, हुनका तऽ ज्ञान रहनि, भक्ति और विवेक दुनू रहनि। लेकिन रावण कहै छथिन मंदोदरी से, होई है भजन न तामस देहा। आज हमरा बड कहै छी, सुनियो, हरदम बुझबैत रहै छी हमरा। अहाँके होइए जे बड़ मनुखे नहि है। सुनू, अरे हमरो बुझल है जो भगवान छथिन। सुररंजन भंजन महिभारा, जो भगवंत लीन अवतारा, तो मैं जाय बैर हट करऊं, प्रभु शर प्राण तजो भव तरऊं। हमरा नहीं बुझल है अयोध्या नरेश दशरथ जी महाराज के पुत्र भगवान छथिन से खूब बुझल है। लेकिन अहाँ जे सिस्टम से कहै छी भगवान लग में जाय से सिस्टम से हमरा नहीं हैत गेल। हमरा बुते भजन नहीं कयल हैत, हमरा बुते नाम जप नहीं कयल हैत, हमरा बुते भक्ति नहीं कयल हैत, कियाकि हम तामसी व्यक्ति छी। आ तामसी व्यक्ति वाला के, तामसी गुण वाला व्यक्ति के ई नहीं कयल हेतै। मंदोदरी कहलखिन, तऽ अहाँके की कयल हैत? कहलखिन, हमरा मारि कयल हैत, जाके जबरदस्ती मारि करबनि हुनका से। आ तामस उठतनि तऽ मारि देता, मारि देता तऽ उधार भऽ जायत। मंदोदरी कहलखिन, अहाँके ओ क्रोध नहि करता, हुनकर स्वभाव एहन नहि छै। रावण कहलखिन, तकरो हमरा प्लान हमरा लगमे छै, कोनो बात नहि। तामस केना नहि करथिन? तामस उठा देबै। केना कऽ? कनिये चोरा लेबै। लिअ, जाकि जानकी जी के हरण केलखिन तखन तऽ तामस उठलै ने। बस भयउ रोष रण रावण मारा, क्रोध भेलनि, रणभूमि में आबि कऽ बाण मारलखिन, रावण के उद्धार भऽ गेल। तऽ भजन कऽ के उद्धार होइमे कनि टाइम लगितनि। जन्म जन्म मुनि जतन कराही, अंतराम कही आवत नाही। आ रावण के कहलखिन, कोनो बात नहि, किया पेट्रोल डीजल खर्च करबह, हमही अबै छियै, हमही तोहर उद्धार करबह, काहे आप परेशान हो रहे हैं? भगवान जाके समुद्र पर पुल बना के रावण के उद्धार केलखिन कि नहि से? ताहि दुआरे राक्षस सब कानऽ लगलखिन, हमर उद्धार केना हैत? भगवान कहलखिन, अहाँ सब गैर पढ़ल हैत हमरा? कहलखिन, एकर तऽ हमसब डिक्शनरीए बनेने छी, जन्मजात डिक्शनरी प्राप्त है हमरा सब गैर पढ़े वाला। आ बिना किताब के देखियौ, आइ तक कोनो विद्वान कवि लिखलखिन हँ जे कनि गारि सेहो लिख दै छियै जे आग ककरो सुविधा हेतै सीखै तिखैमे? आइ तक कोनो लाइब्रेरीमे अहाँके भेटत गारि के पुस्तक? लेकिन देखियौ, एकर मैन्युफैक्चरिंग कतेक महाराज विस्तार छै। डेगे डेगे, गामे गामे, मुहे मुहे कतेक गारि, रंग बिरंग के गारि, अधला चीज अनेरो बढ़ि जाइ छै। राक्षस सब कहलखिन, ठीक छै। तऽ कहलखिन, नैवासुरेभ्यो विद्वेषो नोद्वेग चा गुणस्य ही। तऽ कहलखिन, जँ आइसँ हमरेसँ अहाँ विरोध करब, हमरेसँ अहाँ द्वेष करब, भगवान कहलखिन, और जखने विरोध करब तखने अहाँके उद्धार भऽ जायत। आ छै कि देखियौ, प्रेम करे वाला व्यक्ति के प्रेमी व्यक्ति ओतेक याद नहि रहै छै। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। ध्यान इम्हरे अछि कि कतहु चलि गेल? फेर से कहियो राधे राधे। राधे राधे। नवका नवका लोक के देखने तऽ ध्यान चलि जाइ छै लोक के मरबै। ध्यान दियौ। तऽ कहलखिन महाराज आइ से विरोध हम। प्रेम जकरा से होइ छै तकरा लोक ओतेक याद नहि करै छै, लेकिन जकरा से दुश्मनी भऽ जाय तऽ ओकरा याद करे के नहि काज छै, अपने याद रहै छै। दुश्मनी जकरा से भऽ जाय ओकरा याद करे के काज नहि छै, अपन व्यक्ति के याद करऽ पड़ै छै व्यक्ति के कि यौ याद छी कि नहि हम। हाँ, आब अहाँ फोन केली याद पड़ि गेलहुँ की। और दुश्मन, दुश्मन तऽ सुतलो काल में, भोरे उठबै तखनो, भोजन करे काल, दतमनि करे काल, नहाय काल, चलै काल, उठै काल, हरदम। तऽ राक्षस भगवान से दुश्मनी कऽ के भगवाने के दिन राति याद करै छथिन। जेना अपना सब एहिठमा हमरा सबके अधिकार है भगवान के गैर पढ़े के, ई लाइसेंस दुनिया में ककरो नहीं भेटल छै जे मिथिला के लोक के भेटल छै। हमरा सबके लाइसेंस भेटल है जन्मजात, जखन मन है तखन राम जी के गैर पढ़ि सकै छी। अरे राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ। राम जी से पूछे, राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ। तोहरा से पूछू मैं हे धनुषधारी, तोहरा से पूछू मैं हे धनुषधारी, हम तो से पूछीला हे धनुषधारी, हम तो से पूछेला हे धनुषधारी। एक भाई गोर का है, एक भाई गोर का है, एक काहे कारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ बातें पे काहे गारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, बता दो बबुआ बातें पे काहे गारी, बता दो बबुआ। राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलन होशियारी, राजा दशरथ जी कैलन होशियारी। एकटा पुरुष पर, एकटा पुरुष पर तीन तीन टा नारी, बता दो बबुआ लोग बातें पे काहे गारी, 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 बता दो बबुआ। भगवानों के लोग गैर पढ़ै छथिन। सुखदेव भगवान कहलखिन देखियो भगवान के ई भक्तिये के लक्षण छियनि, अनेक प्रकार के भक्ति छै। कते प्रकार के भक्ति छै से देखियो, अनेक भाव से भगवान के लोग भजन करै छनि। जेना गोपी सब केना केलखिन तऽ गोप्यः कामाद, गोपी सब काम भाव से, भयात कंसो, कंस महाराज भय भाव से डरा के भगवान के भक्ति केलखिन। द्वेषा चैत्यादेव नृपा, दुर्योधन शिशुपाल जरासंध ई द्वेष केलखिन भगवान से, दुश्मनी केलखिन, तैयो भक्तिये केलखिन ओ। अरे भगवाने के जाइ छलखिन पछोर करे के लेल जरासंध कै बेर, हम एक बेर जे हमरा अहाँके रिजल्ट नहि भेटै, दू बेर गेलहुँ मंदिर रिजल्ट बढ़िया नहि भेल, छोड़ि देबनि के नहि। आ जरासंध 17 बेर भगवान के आक्रमण केलकनि मथुरा नगरी पर, और जखन ओहो बेर नहि तऽ 18 बेर पहुँच गेलनि, भगवान के भागऽ पड़लै। भगवान कहलखिन एहन भगत के फेरा में जे पड़ब ई तऽ कखनो आबि जाय। भगवान कहलखिन आब हमही भागि जाय। तऽ कहू केहन जिद छलै ओकरा, नहि छोड़लकनि, छोड़ब ने तोहर पछोड़, नहि छोड़लकनि जान के। शिशुपाल दुश्मनी केलकनि भगवान से, और दुश्मनी में पहुंच गेलनि कतऽ, राजसु यज्ञ के अवसर पहुंच के, और राजसी यज्ञ के अवसर पर भगवान के गैर पढ़लकनि। और देखियो 100 गैर जाकी भगवान के, भगवान के नामे लऽ के ने गैर पढ़लकनि। हे कृष्ण अहाँ एहन छी, हे कृष्ण अहाँ एहन छी, हे कृष्ण अहाँ के एहन छी, 100 बेर कहलकनि भगवान के। आ 101 100 जाके सेंचुरी पुरले, भगवान उद्धार कऽ देलकै। माने 100 बेर भगवान के स्मरण केलकै, भगवान के नाम लऽ कऽ हुनकर पुकार केलकै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। या काज हिरण कश्यपो केलकै महाराज। हिरण कश्यप ब्रह्मा जी से वरदान मांगि कऽ जखन ओ त्रिभुवन के विजेता भऽ गेल, दिन में मरी ने राति में, ने ऊपर ने नीचा, ने बाहर ने भीतर, कतौ नहि मरी, ने अस्त्र से ने शस्त्र से, ने देवता से ने दानव से। अहाँके बनायल 12 महीना में हमर मौत नहीं हुआ ब्रह्मा जी, और नहीं अहाँके बनायल कोनो जीव से हमर मौत हुए। भगवानों पर विजय प्राप्त करे बैकुंठ गेल। भगवान सोचला ई कते खिहारत हमरा। भगवान भागि गेला। भगवान भागि के जता कत, भगवान ओकर हृदय में जाके बैस गेलखिन। हिरण कश्यपे के हृदय में बैस गेलखिन भगवान। हमर अहाँके हृदय में छथि, सबसे नजदीक में छथि, लेकिन हम टेम्पू पर बैस के ताके ले जाइ छी, गाड़ी में बैस के ताके ले जाइ छी। घूंघट के पट खोल तो है पिया मिलेंगे, लेकिन हम घूंघट के पट किया हटेबे भाई? हमरा अहाँके लग में भगवान छै। मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास रे। ना मंदिर में ना मस्जिद में, ना मैं सिख गुरुद्वार में। मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे पास। रोज अहाँ 10 मिनट अभ्यास करियो, आँखि बंद कऽ के और हृदय में झांके के प्रयास करियो। अहाँ अंत मन में अहाँ झांके के प्रयास करियो 10 मिनट, अहाँके भगवान के दिव्य रूप के दर्शन हैत, निश्चित है। अभ्यास तो करा, करत करत अभ्यास ते जड़मति होत सुजान। लेकिन हम करबे नहि करबे, हम बाहर ताके ले जाइ छियै जे हमरा अहाँके नजदीक में छै। जेना मृग के नाभि बसत कस्तूरी, मृग के नाभि में कस्तूरी रहै छै, पूरा जंगल में बौआ बौआ के बेचारा प्राण के त्याग कऽ लिया। वएह स्थिति हमरो अहाँके भऽ गेलै। मेरे बाके बिहारी सांवरिया, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। मेरे बाके बिहारी सांवरिया, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। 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 मेरे बाके बिहारी सवरिया, मेरे बाके बिहारी सवरिया, तेरा जलवा कहाँ पर नहीं है। तेरा जलवा कहाँ पर। आंख वालों ने तुमको है देखा, कान वालों ने तुमको सुना है। वालों ने तुमको है देखा, देखा, कान वालों ने तुमको सुना है। तूने दर्शन उसी को दिया है, तूने दर्शन उसी को दिया है। उनके आंखों में पर्दा नहीं है, आंखों में पर्दा नहीं है। नहीं है। तेरा जलवा कहाँ नहीं है। नहीं है तेरा जलवा कहाँ पर नहीं है। नहीं है तेरा जलवा कहाँ नहीं है। नहीं है तेरा जलवा कहाँ है। तेरा जलवा कहाँ है। है तेरा जलवा कहाँ है। तेरा जलवा कहाँ जलवा कहाँ पे नहीं है। जलवा कहाँ पे नहीं है। हरि व्यापक व्यापक सर्वत्र समाना, प्रेम ते प्रगट हो ही राधे हो ही मैं जाना। हरि व्यापक छथि, सर्वत्र छथि। इनके पुत्र छथिन प्रहलाद जी। प्रहलाद जी 4 भाई छथि, हलाद, सनहलाद, अनुहलाद और प्रहलाद जी। प्रहलाद जी सनकादिक ऋषि के अवतार छथिन। प्रहलाद जी पूर्व जन्म के रहे, साक्षात सनकादिक ऋषि प्रहलाद जी बन के एलखिन। किया बन के एलखिन? श्रापो तो वह देने रहती, जय और विजय के श्राप दिलखिन। जकरा अहाँ श्राप देबै तकरा से संबंध छूटत नहीं। तै गैर पढ़े से पहले कंट्रोल, श्राप दे से पहले कंट्रोल। वो जतऽ जेतै से अहूँके जाय पड़त। सनकादिक ऋषि श्राप देने रहथिन जय विजय के राक्षस भऽ जाओ, ताहि दुआरे आबऽ पड़लनि सनकादिक ऋषि के प्रहलाद जी बनि कऽ। आ प्रहलाद जी के तऽ भगवानक भक्ति कयल कहने रही देवर्षि नारद जी, बचपने में कृपा प्राप्त भऽ गेलनि हुनका माँ के कोखे में। ब्रह्मण्य शील संपन्न सत्य संदो जितेन्द्रिय आत्मवत सर्वभूतानाम एक प्रिय सुहृत्तम। समस्त जीव के हृदय में भगवाने टा के देखे छलखिन, सब ठाम भगवाने के चारे दे और भगवान के खूब नाम जप करै छलखिन। प्रहलाद जी गुरुकुल से पढ़ के अला, शुक्राचार्य के बेटा चलबैत रहथिन गुरुकुल संडामर। बाबूजी पूछलखिन पूज्य पिताश्री हिरण्यकश्यप जी, बेटा प्रहलाद अहाँ जे एते दिन पढ़लहुँ ताहिमे सबसँ बढ़िआँ पाठ्यक्रम अहाँके की नीक लागल, कोन चैप्टर कोन सिलेबस सबसँ बढ़िआँ बेस्ट लागल से हमरा कहू। कहलखिन सबसँ बढ़िआँ तऽ हमरा 9टा चीज लागल एते दिनमे। श्रवणम कीर्तनम विष्णु स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम। भगवान के भक्ति 9 प्रकार के शाखा, भगवान के जे हम सेवा पूजा करै छियनि ओकर 9 भाग कऽ देलखिन। 9 भाग की छियै? कहलखिन पहिलुक भक्ति छियै कथा सुननाइ। जाबे अहाँ सुनबै नहि ताबे बुझबै केना, बुझबै नहि तऽ ज्ञान कतऽ से आयत? जाने बिनु नहीं होई प्रतीति। अहाँके जीवनमे लक्ष्य, बच्चाके पूछो तऽ कहत डॉक्टर बनब, केओ कहत इंजीनियर, सिखा दै छै घरमे, बौआ तू पुलिस बनिया तऽ हम दरोगा बनब। कैसे बनोगे भाई? इसके लिए तो स्कूल जाना पड़ेगा। और बच्चा जे खाली रटैत रहते इंजीनियर बने एते से भऽ जेतै? ओकरा जाय पड़तै पढ़े के लेल। तऽ पहिलुक भक्ति छियै कथा सुनने। भगवान के भक्ति पहिलुक शाखा की कथा सुनने। दोसर भक्ति छियै कीर्तन केनाइ। तेसर भक्ति छियै स्मरण केनाइ, याद केनाइ। पाद सेवनम, भगवान के सेवा केनाइ। जेना नौकर मालिक के सेवा करै छथिन तहिना भगवान के स्नान करेनाइ, भगवान के वस्त्र पहिरेनाइ, भगवान के चानन लगेनाइ, भगवान के फूल अनेक प्रकार के दुर्वा, तुलसी, बेलपत्र इत्यादि भगवान के देनाइ। अर्चनम, अनेक प्रकार से अर्चन केनाइ। पंचामृत लऽ के भगवान के स्नान करेनाइ, अनेक प्रकार के भगवान के वस्त्रादि देनाइ, अनेक प्रकार के ऋतु फल समर्पण केनाइ। एहि मास एहि मौसम के फल ई छियै तऽ भगवान के ई भोग लगायब, ई चीज भगवान के नीक लगै छनि ई लगायब, हुनकर आरती केनाइ, हुनका शयन करेनाइ, ई सब अर्चन छै। बंदन, भगवान के अनेक प्रकार के स्तुति सुनेनाइ, वेद पाठ सुनेनाइ, शास्त्र पुराण सुनेनाइ, भगवान के गीत गाबि के सुनेनाइ, भगवान के स्तोत्र सुनेनाइ, ई बंदन भक्ति छियै, इहो भक्ति छियै। दास्यम, सेवक बनि के सेवा भाव केनाइ, मंदिर के झाड़ू लगेनाइ, मंदिर के साफ केनाइ, अर्चा विग्रह के साफ केनाइ, घंटी अर्घा पंचवाद इत्यादि इत्यादि के साफ केनाइ, इहो भक्ति छी। सख्यम, मित्र, मित्र से जेना व्यवहार करै छै, जेना मित्र के एहिठमा मित्र अबै छथिन तऽ जेना व्यवहार करै छथिन तहिना भगवान से गप सप केनाइ, भगवान लगमे बैस के भगवान से बात केनाइ, भगवान ठीक छी, रातिमे नींद भेल बढ़िया से, मच्छर तच्छर नहि कटलक अहाँके, की खेबै आइ से कहू, की पीबै से कहू, ई बात केनाइ, हुनका लगमे जाके हुनकासँ गप करियौ बैस के, ओ बात करतै। और अंतिम छी आत्मनिवेदन, आत्मसमर्पण। हमर जे चीज छी से सबटा अहींके छी, तेरा तुझको अर्पण। ई भेलै अंतिम नवम भक्ति। एहिमे से अगर एकोटा अहाँ ककरो पकड़ि लेलहुँ, 9टा मे से यदि अहाँके मोन लागि गेल तऽ कथेटा सुनू अहाँ खाली, मोन लागि गेल तऽ अहाँ अपन कीर्तने जप करू अहाँ, आ मोन लागि गेल तऽ अपन आँखि बंद कऽ के अपन ध्याने करू भगवानके। माने एहि 9 मे से अगर जेना गीते गाबऽ लगलहुँ तऽ सब दिन गीते गाबि कऽ भगवानके सुनू, आओर किछु नहि करैके काज छै। नहि तऽ आरतीये करैके इच्छा आरतीये करू। पूजे करैके इच्छा है तऽ पूजे करू। मने एहि तरहे भगवान के संगे यदि 9 टा में से एकोटा कोनो चीज के पकड़ लेबे तऽ जीवन में परम पद के प्राप्ति लोग करै छै। हिरण कश्यप के क्रोध भेलनि जे हमरे ई पवित्र वंश में ई एहन दुष्ट बच्चा के दस जन्म लऽ लेलक, ई तऽ बिगाड़ि देत। जेना टोकरी में फल राखल छै, एकटा सड़ि जाइ छै तऽ लोक टोकरी के नहि फेकैया, फल के उठा के फेंक दै छै, तहिना उठा के पटकि देलखिन, सभा में बंदी बना लेलखिन, नाना तरह कष्ट देलखिन, खोले तेल बैसा देलखिन, जहर पियाल गेलनि, सांप से कटवायल गेलनि, होलिका दीदी लऽ के आगि में बैस गेलखिन, शंबरासुर बाणासुर सब कते कष्ट देलकनि, लेकिन प्रहलाद जी पर कोनो प्रभाव नहीं। आ 100 मंजिल के मकान रहे महाराज जी, और ओहि मंजिल पर से विष्णु पुराण में लिखल छै हिरण कश्यप के जे मकान रहे ने, ओ 100 मंजिल के रहे। और अपना सब एहिठमा आइ काल्हि माइंड सेट भऽ गेल छै लोकके, टेक्नोलॉजी तऽ जखन अंग्रेज एलो तखने एलो, नहि तऽ टेक्नोलॉजी भारत में रहे का? भारत में टेक्नोलॉजी नहीं रहे। तो विष्णु महापुराण में कहाँ से रचना भऽ गेलै जे 100 मंजिल के मकान रहे हिरण कश्यप के? ओहि ओतेक उच्च मकान पर से खसा देलकनि प्रहलाद जी के, लेकिन मरने तो दूर के बात, चमड़ा तक नहीं छिलेलनि भगवान के कृपा से। समुद्र में फेंकवायल गेलनि, बहुत यातना देल गेलनि, लेकिन प्रहलाद जी अपन भक्ति के नहीं छोड़लखिन, टस मस नहीं भेला। अंत में पूछे छनि हिरण्यकश्यप, क्वासो यदि स सर्वत्र कस्मात् स्तंभेन दृश्यते। बहुत कुछ दिया है तेरा शुक्रिया शुक्रिया, तेरा शुक्रिया शुक्रिया। हरि बोल। ये जायदाद दी है, ये औलाद दी है, ये जायदाद दी है, ये औलाद दी है, मुसीबत में हर वक्त इमदाद दी है, मुसीबत में हर वक्त इमदाद दी है, ये बंदा तो तेरे सहारे जिया है, ये बंदा तो तेरे सहारे दिया है, बहुत शुक्रिया शुक्रिया, ओ बहुत शुक्रिया, मुझे तूने मालिक बहुत कुछ दिया है, तेरा शुक्रिया शुक्रिया, तेरा शुक्रिया शुक्रिया। बोलो प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्रहलाद जी महाराज तहियो भगवान से एको बेर नहीं कहलखिन भगवान हमरा बचाओ, केवल भगवान के नाम जप करै छथि, नाम जप। और जखन ओ महाराज प्रहलाद जी पर आक्रमण केलखिन, जाय प्रहलाद जी सहित खंभा के फाड़ि देबै, भगवान खंभ फाड़ि के प्रकट भऽ गेलखिन। बोली प्रेम से नरसिंह भगवान की जय। ब्रह्मा जी के सब वरदान के सत्य करे, नहीं दिन में मरीत नहीं रात में। गोधूली बेला रहे, साँझक बेला में एकटा बेला होइ छै समय, जकर नाम छै गोधूली बेला। ओ नहि दिन छियै नहि राति छियै, ओहि समय में भगवान मारलखिन। नहीं ऊपर मरी नहीं नीचा, भगवान जांग पर मारलखिन। नहीं भीतर नहीं बाहर, भगवान चौकेठ पर बैस के देहली, जे नहि भीतर होइ छै नहि बाहर होइ छै। नरसिंह भगवान के बास ताहि दुआरे देलखिन हँ चौखेठ पर में, और चौकेठ पर व्यक्ति के तैं नहि बैसबाक चाही। अपना एहिठमा चौकेठो के पूजा होइ छै, जुड़ शीतल, जुड़ शीतल भऽ गेलै यौ? बड़ी भात देलियै चौकेठ पर में? चौकेठ पर में से अपना सब एहिठमा बड़ी भात देल जाइ छै, नहि देल जाइ छै? पूजा होइ छै कोनो कोनो, शायद लगे पूजा में पूरी पूरी खीर तीर सेहो राखल जाइ छै, पता नहि की सब। चौकेठ के पूजा सेहो अपना सब एहिठमा देवी के पूजा होइ छै, कियाकि भगवान साक्षात छियै। तऽ नरसिंह भगवान सब जतेक हुनकर रहनि ब्रह्मा जी के वरदान, ब्रह्मा जी के बनायल कोनो जीव से नहि, तऽ अपने भगवान बनि के एला, मुँह कान बना के ब्रह्मा जी के बनायल एहन जीव तऽ नहि छनि। 50-50 कोनो जीव देखलियै हँ? नीचा किछु हो ऊपर किछु हो, भगवान 50-50 मनुख और जानवर नर और पशु बनि कऽ, मने नरसिंह बनि कऽ भगवान एलखिन। ब्रह्मा जी के बनायल 12 महीना मने मौत हुए तऽ अलग से मलेमास भगवान बना देलखिन। 12 महीना से अलग छियै मलेमास, एकरा अधिक मास कहल जाइ छै। शायद अगिला वर्ष मलमास आबि रहल छै। तऽ मलेमासमे ताहि दुआरे भजन कीर्तन जप तप के अधिक पुण्य छै। 12 महीनामे जे पुण्य नहि भेटत ओ नरसिंह भगवान के आशीर्वाद मलेमास के छनि। ताहि दुआरे सबसँ बेसी पाप नष्ट होइ छै मलमासमे। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तऽ भगवान प्रहलाद जी के रक्षा केलखिन हँ। प्रहलाद जी के भगवान राजगद्दी देलखिन हँ। प्रहलाद जी कहलखिन सरकार हमरा ई सब नहि चाही, अगर हमरा अहाँ वरदान देबऽ चाहै छी तऽ एकेटा दिअ। बड प्रलोभन देलखिन भगवान, मांगू की ले। तऽ कहलखिन यदि राशि समय कामान वरांस्त्वं वरदर्षभ कामानाम हृद सनरोहम भवतस्तु वृणे वरम। यदि हमरा वरदान देबऽ चाहै छी तऽ एकटा दिअ जे हमरा जीवन में कहियो अहाँ से मांगे के मोन नहीं हुआ वरदान। भगवान से कोनो वरदान नहीं मंगलखिन, बस एकेटा चीज याचना केलखिन जे हमर पिताजी जे हमरा दंड दिलथि ओकर पाप हुनका नहीं लागल, हमर पिता के उद्धार होय। भगवान कहलखिन जे वंश में अहाँ सनक वैष्णव जन्म लेते प्रहलाद जी, त्रिसप्त भी पिता पूतः पितृ भी सहते नग। काल्हि पारायण होइत रहे, त्रिसप्त भी पिता पूतः पितृ भी सहते नग। भगवान कहै छथिन जे वंश में एकटा भक्त जन्म लेत ओहि वंश के 21 पीढ़ी भगवान के धाम के प्राप्ति करत। त्रिसप्त भी 7 या 21। तो त्रिसप्त भी की कहलखिन माता के वंश के, पिताजी के वंश के और नानी गाम के पक्ष के, सो तीनू कुल के उद्धार कऽ दै छथिन व्यक्ति 7 या 21। भगवान ई वचन दिलखिन। प्रहलाद जी के पुत्र भेलखिन विरोचन, विरोचन के बेटा भेलखिन राजा बलि। राजा बलि के शासन काल में समुद्र मंथन भेलै महाराज। राजा बलि ततेक पुण्यात्मा भऽ गेलखिन राक्षस के वंश में भेला के बादो बाबा वाला संस्कार सबटा आबि गेलनि। शुक्राचार्य के ततेक सेवा केलखिन जे स्वर्ग पर शासन भऽ गेलनि हिनकर। शुक्राचार्य जी महाराज विश्वजीत नामक यज्ञ करा के हिनका त्रिभुवन पर शासन करा देलखिन। आब तऽ महाराज देवता सब सब बने बने भटकऽ लगला। भगवान कहलखिन एकटा काज करू, विपत्ति में तऽ लोक तऽ देखै छै गधो के बाप बनबैया, अहाँ राजा बलि सने साठ घाट कऽ लिअ और समुद्र मंथन के तैयारी करू। समुद्र के तल में अमृत नुकायल छै, ओ यदि अमृत प्रकट भऽ जेतै, अहाँ सब अमृत के पान कऽ लेब तऽ अहाँ सबके राक्षस से डर नहि रहत। समुद्र मंथन कयल गेलै महाराज, अनुबंध भेलै 50-50, आधा हमर आधा अहाँके। एहि अनुबंध पर में देवता दानव दुनू मिल के बन बासुकी नाग के रस्सी बना के मंदराचल पर्वत के रोही बना के, रोही होइ छै तहन घर्षण हेतै, पहाड़ ही बनायल गेलै। ओ पहाड़ जाकि समुद्र में राखल गेलै तऽ नीचा में आधार शक्ति नहीं होय के कारण ओ धस धसाय लगलै। तऽ भगवान जते टा के ई जम्बू द्वीप है ओते टा के कौछ बनि गेलखिन भगवान, और अपना पीठ पर भगवान ओहि मंदराचल पर से कच्छप भगवान की भगवान कौछ बनि के लेते। कौछो भगवान छथिन। देवी भागवत में देलखिन बात, ध्यान राखू। देवी भागवत में भगवान कहै छथिन जे कच्छपो के मांस व्यक्ति के नहीं खेबाक चाही, कियाकि कच्छप स्वयं भगवान के अवतार छियै। भगवान कच्छप बनि गेलखिन हैं, तैं देलखिन हैं जे कृमि मांसम न भक्षणीयम। देवी भागवत के श्लोक छै। कच्छप के कूर्म मांसम, कृमि कहा गेल, कृमि मने कीट, कूर्म मांसम न भक्षेत कूर्म मांसम च। कौच के मारबाक नहीं चाही। कौच भगवानक स्वरूप छथिन, हुनकर पूजा करबाक चाही। अपना सब ओहिठाम देखैत हेबै, पहिले देखिए दादीमाँ सब बूढ़ पुरान सबके कौच अंगना में आबि गेल तऽ हुनका देह पर पियर कपड़ा लोक दै छलखिन, लक्ष्मी एतै। एहि तरह भगवान ओकरा उठेलखिन। अब समुद्र मंथन प्रारंभ भेलै तऽ महाराज सबसँ पहिले घर्षण भेलासँ ओ समुद्र के तल में जहर जे रहै ओ जहर ऊपर आबि गेलै। आ ओ कालकूट जहर पूरा दुनिया के जरबत, सब देवता सब महादेव के शरण में गेलथि। महादेव सती मैया से पूछलखिन की करी से हमरा कहू, अहाँ अर्धांगिनी छी, बिना अर्धांगिनी से पूछने कोनो काज नहि करबाक चाही। 7टा शपथ खेने छी बियाह काल में, ओहिमे एकटा इहो शपथ छै जे कोनो भी काज करब तऽ एक बेर धर्म पत्नी से जरूर परामर्श लेबी, करी कि नहि करी, विचार लेबाक चाही। सती महारानी कहलखिन धर्म संकट संपूर्ण विश्व पर छै और अहाँ हमरा से परामर्श लै छी। भजन करे के हम तऽ चुपचाप निकलि जाइ छी, भजन करे कथा सुने के हम तऽ चुपचाप। एहि काल में क्या कहलखिन नहीं डेंजरस काज छै, ताहि दुआरे बस के बाद में अहाँ कही हमरा नहि पुछलहुँ, देखियौ मुँह कान केहन भऽ गेल, ताहि दुआरे। कहलखिन नहि, हमर देवता हमर पुत्र छिया, हुनकर रक्षा करियौ। तऽ महादेव कालकूट जहर के पान केलखिन हँ। यक्षकार कंठ नील भऽ गेलनि। बोली प्रेम से नीलकंठ भगवान की। ओहि जहर के नीचा नहि जा देलखिन। किया नहि जा देलखिन? दूटा कारण छै। सदा तरा कामधेनु गैया, पारिजात वृक्ष, कल्प वृक्ष, गुरीचा गाछ, पानक गाछ, ई सब प्रकट भेलै समुद्र मंथन से। पानक उत्पत्ति कतऽ से छै? अमृते से उत्पत्ति छनि पानक गाछ के। इंद्र के जखन अमृत देबऽ लगलखिन, जल्दी दिया जल्दी दिया, ओहि जल्दबाजी में अमृत के बूंद छिलकि गेलै, ओहिसँ पानक गाछ जन्म लेलकै। तैं पान में अमृत तत्व छै, लेकिन आमा ओहिमे जहर के सेटिंग कऽ के जे खेबै तखन कतऽसँ? तुलसी पत्ती, महादेव, जर्दा दहक, ओ तऽ अमृत तत्व छै महाराज। आयुर्वेद कहै छथिन 48 प्रकार के जे हमरा अहाँके शरीर में रोग अपने मने जे जन्म लऽ लै छै, किछु करे के नहि काज छै, अपने मने मलमूत्र के कुंड छै नीचा में, अनेरो अपने मने रोग उत्पन्न भऽ आप शमन भऽ जाइ छै। लेकिन पानो खायके समय देलखिन। आयुर्वेद कहै छथिन भोजन केलाके बाद आधा घंटाके भीतर, जहन भोजन कऽ लेलहुँ, हाथ धो लेलहुँ, तऽ आधा घंटाके भीतर पान खा लिअ। ओहि कालमे पान सबसँ बेसी हितकारक होइ छै शरीरके लेल। बहुत रास वस्तु उत्पन्न भेलै, अप्सरा सब प्रकट प्रकट भेलखिन हँ। और लक्ष्मी जी के सेहो श्राप रहनि पड़ल। देव दुर्वासा जी श्राप दऽ देने रहथिन इंद्र के, जाहिके कारणे ओ परास्त भेल रहथि। तऽ लक्ष्मी जी सेहो प्रकट भेलखिन। लक्ष्मी जी के विवाह भगवान नारायण के संगे भेलनि। बोली प्रेम से लक्ष्मी नारायण भगवान की जय हो। कौस्तुभ नाम के मणि प्रकट भेलै तऽ भगवान ओकरा स्वीकार केलथि। मदिरा सेहो प्रकट भेलै, दरिद्रा सेहो प्रकट भेलखिन। लक्ष्मी जी के दूटा बहिन, दारू आ दरिद्रता, के के प्रकट भेलखिन? लक्ष्मी जी के सहोदर बहिन छथिन दारू और दरिद्रता। दारू के लेलक, दारू के लेलखिन महाराज राक्षस सब, और दरिद्रता के के बियाह करत? भगवान के जा कहलखिन हमरा बहिन से बियाह केल भेल, हमरा से नहीं बियाह करबे? हाँ, हमरो से बियाह करबे। भगवान कहलखिन अहाँ से बियाह हमरे स्वरूप छथि कौंड नाम के ऋषि, वो करता अहाँ से। कौंड नामक ऋषि के संगे विवाह भेलनि। लेकिन जाकि आश्रम जा लगलखिन तो चिचिया लगलखिन, हम नहीं जायब, हम नहीं जायब सासुर, हम नहीं जायब। कहलखिन से किया? तऽ अहाँके अंगना में गाय गोबर से नीपल है, हम नहीं जायब। अहाँके आंगन में गाय बान्हल, हम नहीं जायब। अहाँके अंगना में वेद पाठ होइए, नहीं जायब। अहाँके आंगन में कीर्तन भऽ रहल है, हम नहीं जायब। दरिद्रता कतऽ नहि जाइ छै? जतऽ गाय के ऊपर निपल जाइ छै, जतऽ साँझ बाती पड़ैए, कीर्तन होइए, वेद पाठ होइए, पूजा पाठ होइए, संत ब्राह्मण वेद के आदर, ओतऽ नहि जाइ छै। ओ कतऽ जाइ छै? ओ कहलखिन महाराज जे घर में दिन में लोक सब सुतैत हेतै ततऽ जाय, जतऽ दुनू हाथे केश के नोचैत हेतै लोक ततऽ जाय। लिखल छै स्पष्ट रूप से, दुनू हाथ से जे केश नोचते, जकर हाथ ऐंठ रहते, मुंह ऐंठ रहते, तकरा एहिठमा जायब। जे अभक्ष भक्ष भोजन करत तकरा एहिठमा जायब। जे झगड़ा करत तकरा एहिठमा जायब। आ जकरा आंगन में नेबो के गाछ, जकरा आंगन में कटहर के गाछ रहते, तकरा आंगन में जायब। आंगन में तऽ नहि रोपल जाइ छै सब चीज। आंगन, बीच आंगन में नेबो गाछ, कटहर गाछ, ई दरिद्रता के आगमन करा दै छै महाराज, शास्त्र में देलखिन हँ। एहि तरहे जखन कण्व ऋषि व्यवस्था कलथि तखन जाकऽ कनिया बसलनि दरिद्रता। लक्ष्मी जी से भगवान विवाह केलखिन। तऽ जतऽ नारायण और लक्ष्मी के आदर छनि ततऽ दरिद्रता नहि जाइ छथिन, जतऽ हिनकर आदर नहि दरिद्रता आबि जाइ छै। अंत में धनवंतरी भगवान धनतेरस के दिन, दीपावली से पहले धनतेरस होइ छै, धनतेरस के दिन त्रयोदशी तिथि छै, धन त्रयोदशी छी ओकर नाम, तैं धनतेरस भऽ गेलै। बात बुझलियै ने? त्रयोदशी तिथि के धनतरी भगवान प्रकट भेलखिन अमृत लऽ के। राक्षस सबके पहले से प्लान छै, छीन के भागि जइहा। भागि गेलनि राक्षस सब। भगवान देखलखिन देवता सबके चिंतित, भगवान मोहिनी रूप धारण केलखिन। बोले प्रेम से मोहिनी भगवान की जय हो। जाकि मोहिनी के रूप देखलकै, कोनो में मारि होइत रहे, हम पीब तऽ हम पीब। राक्षस में एकता नहि होइ छै। मोहिनी के देखलकनि तऽ कहलकनि अहीं पंचायती कऽ दिअ। कहलखिन हमरा सनक स्त्री पर विश्वास नहि करू, विश्वासो नैव कर्तव्य स्त्रीसु राजकुलेषु च, स्त्रगण पर विश्वास नहि करी, राजा के व्यक्ति पर विश्वास नहीं करियो, किछु कह नहीं नहीं अहाँ सनक सुनक आ जे कऽ देबै से। भगवान कहलखिन तखन आइ पहिले केस तेस कटाउ, सभक केस जे ऊपर में ठाढ़ भऽ गेलै से। ओ बासुकी नाग जे फुफकार मारलकै तऽ मुँह गेलै पकड़ै लए राक्षस सब, जे हमसब पैघ लोक छी, हमसब नांगेर केना पकड़ब। जे खेत के सुगर कोड़ि दै छै ओ खेत बड़ा पवित्र भऽ जाइ छै। ओहि खेतक माटि राखि ली घरमे, कोनो भी व्रत करी तऽ देहमे लगा कऽ स्नान करी। सुगर के मुँह से कोड़ल खेत के माटि पवित्र भऽ जाइ छथिन महाराज। केना पवित्र? गंगौट जकाँ। ताम के पात्र में यदि जल राखि देलियै तऽ गंगाजल के समान भऽ जाइ छै। तामक लोटा में यदि पानि भरि कऽ अनलहुँ तऽ ओहिमे गंगाजल दे कऽ नहि काज। बात बुझि गेलियै? ताम के लोटा में, कियाकि संसार के जतेक धातु छै, जेना सोना, सोना के कहै छियै ने बड़ पवित्र, लेकिन ताम से बेसी पवित्र सोना नहि होइ छथिन। धातु में ताम सर्वश्रेष्ठ छथिन। तैं ताम के अर्घा, ताम के पंचपात, ताम के लोटा, भगवान के पूजा में तामक सरय, ई सब प्रसिद्ध छै। कियाकि ताम्रासुर नामक राक्षस के भगवान आशीर्वाद देने रहथिन। ताम्रासुर नामक राक्षस रहे, ओ भगवान के भक्ति करैत रहे, लेकिन देवता संगे युद्ध भेलै, मारल गेलै ओ। अंत में जखन भगवान के पुकार केलकै तऽ भगवान कहलखिन मांगू वरदान। कहलखिन सरकार हमरा अपना संग लगा लिया, हम अहाँके छोड़ऽ नहि चाहै छी। भगवान कहलखिन चलू अहाँके देश है ताम प्रकट हेतै और ताम बिना हमर पूजा नहि हैत। तैं तामक लोटा, अच्छा तामक लोटा में जल पीबी तऽ औषधि के काज करै छै। तामक लोटा में जल राखि दियौ भरि राति आ भोर में पीबू तऽ महा औषधि के काज करै छै। तऽ भगवान के जखन पयोव्रत केलखिन, फागुन मास के इजोरिया पक्ष परीब तिथि से द्वादशी दिन तक पूजा पाठ व्रत होइ छै, तऽ भगवान वामन बनि कऽ प्रकट भेलखिन। बोले प्रेम से वामन भगवान की जय हो। वामन भगवान के उपनयन संस्कार भाद द्वादशी। वामन भगवान के जखन उपनयन होइत रहनि तऽ देखलखिन अदिति मैया के कानैत। कहलखिन माँ उपनयन से अहाँ खुश नहि छी की? कहलखिन बहुत खुश छी, लेकिन हमर सम्पत्ति और रहितै तऽ और कनि नीक जकाँ उपनयन करितहुँ। अहाँके भैयाके सबटा सम्पत्ति छीन लेलखिन राजा बलि। भगवान बुझि गेलखिन, पहुँच गेला नर्मदा नदी के तीर पर में और नर्मदा नदी के तट पर में जाके भिक्षा मंगलखिन राजा बलि के द्वार पर जाके। भगवान तेरे द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली, तेरे द्वार खड़ा भगवान द्वार खड़ा भगवान भगत भर दे रे झोली, भगत भर दे दिन लिस्ट बना के काल्हि हमर सामान आबि जेबाक चाही से बुझि लेबा। आब कोनो कारणवश रास्ता में मित्र भेट गेलखिन आ मित्र के विशेष स्थिति गड़बड़ रहनि, संग में जे रुपया रहनि से ओ बुझलखिन स्वामी जे ओ वस्तु किनै सब जरूर छनि। अपन गाम पर कहलहुँ जे नहि ओ जे सामान अहाँ देने रही ओ कंपनी वाला सामान नहि रहै, कहितहुँ तऽ हम तऽ आनि दैतहुँ, ओ सामान नहि रहै। अच्छा कोनो बात नहि। कहलखिन स्त्री लगमे नहि, ओहिमे दोख नहि लगै छै। नर्म विवाहे छै, विवाह में दोष नहीं लगे छै। वृत्त्यर्थ है, नौकरी में दोष नहीं लगे छै। प्राण संकटे, प्राण संकट में हो तो दोष नहीं लगते झूठ बजे। गो ब्राह्मणार्थ है, गाय रक्षा करे के लेल, कोनो ब्राह्मण के वृत्ति के लेल, और कोनो जीव के हत्या भ रहल छै ओतो झूठ बजे में दोख नहीं। नहीं, नहीं हमर छी, हमर छी, छोड़ दियो ओकरा। खुट हुई खुटा तोड़ के आबि गेल रहे, नहीं लोग कह दै छै कतौ मारल जा रहे, हमर माल जाल के किया मारि रहल छै, जान बचा देली, हमर जीव के किया मारै छै। ई एतेक जगह देलखिन हँ जतऽ असत्य बजै में कोनो दोख नहि छै। सब जगह जे अहाँ कहबै हम सत्यवादी राजा हरिश्चंद्र छी तऽ काज नहि चलत। शास्त्रो ई बात कहै छथिन, सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम अप्रियम। सत्य छै लेकिन अप्रिय छै ओ नहि बजबाक छै। सत्य बात छै लेकिन कष्ट हेतै ओकरा तऽ नहि कहबाक छै। ओहि कला में अहाँ सत्य बजबै ओकरा हृदय पर कष्ट पहुँचतै, अहाँके अपराध लागि जायत। सत्य एहन बाजू जे नीक होय। सत्यम ब्रूयात प्रियम ब्रूयात न ब्रूयात सत्यम प्रियम ऋतम च नानृतम ब्रूयात एष धर्म सनातन। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो भगवान सबके बताए 3 डेग में के कहे, 2 डेग में 14 भुवन के नापि लेलखिन, तेसर डेग राजा बलि के मस्तक पर भगवान देलखिन। राजा बलि के भक्ति पर भगवान प्रसन्न भऽ के सुतल लोक के राज्य देलखिन और सबटा संपत्ति इंद्र के दऽ देलखिन भगवान। अखनो सुतल लोक में राजा बलि निश्चिंत भऽ के शासन कऽ रहल छथि। एतऽ तक कि भगवान के भक्ति में बन्हाए पड़लै। भगवान सेवक बनि गेलखिन राजा बलि के भक्ति पर में। राजा बलि कहलखिन सरकार अहाँके दर्शन हुए। कहलखिन अहाँके हम डेली देव दर्शन 24 घंटा दर्शन। हमें जे हमर बर तऽ बंधक भऽ गेला। तो लक्ष्मी जी बोहिन बन के गेलखिन, राजा बलि के हाथ पर राखी बनलखिन। येन बद्धो बलि राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबदनामि रक्षे माचल माचल। और ओहि दक्षिणा में अपना बर के मांगि के अनला राजा बलि से। ताहि दिन से रक्षाबंधन प्रारंभ भेलै। एहि तरह भगवान आगू माछ बनि के शंखासुर नामक राक्षस के मारलथि, जे वेद चोरा के हयग्रीव नामक राक्षस भागि गेल रहे, और माछ बनि के राजा सत्यव्रत के सो रक्षा केलखिन। बोले प्रेम से नभग और कवि। राजा मनु जी महाराज के पहले संतान नहीं रहनि, तो वशिष्ठ जी महाराज से यज्ञ कऽ के एकटा संतान प्राप्त भेलनि। ओ बेटी भऽ गेलनि, इच्छा रहनि बेटाके, जकर नाम राखल गेलै इला। लेकिन वशिष्ठ जी से प्रार्थना केलखिन तऽ हुनका बेटा बना देलखिन, ओकर नाम पड़लै सुद्युम्न जी। सुद्युम्न जी जंगल शिकार खेलै लए गेला तऽ ओ जंगल के श्राप दऽ देने रहथिन महादेव जे एहि एरिया में जे प्रवेश करतै ओ स्त्री भऽ जायत, जे पुरुष प्रवेश करत एहि कॉलम में जे घुसतै। पार्वती मैया रूसल रहै छलखिन हरदम जे हमरा टाइम नहि दै छी, तऽ बहुत दिनका बाद टाइम देलखिन। ओहि कॉलम में जाके दुनू गोटे बैसला गप सप करै लए। ताबे में 7 गो बुढ़वा जे सप्तऋषि से आबि गेलनि प्रवचन सुनै लए। पार्वती मैया के क्रोध भेलनि जे एको मिनट ई सब हमरा बर के नहि छोड़ैया। भोला बाबा के भेलनि जे कहीं पार्वती जी भद्रकाली बनि के श्राप नहि दऽ देथिन, तऽ भोला बाबा श्राप देलखिन ओहि जंगल के जे एहिके बाद अहाँके अलावा हमरा अलावा जे केओ पुरुष प्रवेश करता से स्त्री बनि जेतै। तऽ ओहि दिनसँ पुरुष गनाइ छोड़ि देलकै, आ स्त्री जे एबो करै लाखक लाख तऽ स्त्री सबके ताहिसँ टेंशन नहि होइ छै, खूब मिलान रहै छै। स्त्रीके पुरखे टा से टेंशन रहै छै महाराज, तऽ जे पुरुष अबै छै ओ स्त्रगणे बनि जाइ छै। पार्वती मैयाके खूब बढ़िआँ लगै छनि, सखी भऽ गेल एकटा। सुद्युम्न जी एला तऽ ओ सखी बनि गेलखिन। सुद्युम्न जी महाराज के विवाह भऽ गेलनि चंद्रमा के बेटा बुध से, जाहिमे बेटा भऽ गेलनि पुरूरवा। लेकिन सुद्युम्न जी पुनः वशिष्ठ जी लग में एलथि तऽ महादेव के उपासना कऽ के फेर हिनका स्त्री से पुरुष बनेला, अंत में हिनकर उद्धार भेलै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। मनु जी महाराज के बेटा सरियाती छथिन, सरियाती के बेटी के नाम सुकन्या। सुकन्या जिनकर विवाह च्यवन ऋषि से भेलै, और लेकिन भूल चूक से एक दिन खेल खेलाय काल में वाटिका में विहार करे काल में च्यवन ऋषि तपस्या में रत रहथिन, हुनकर आँखि फोड़ि देलखिन सुकन्या। ई जे बैस के भजन करैत रहथिन पूरा देह पर माटि लागि गेलै, खाली आँखि चमकैत भेलनि जे कोनो लगे एहिमे मोती छै कि मणि छै, की प्रकाश अबै छै एहिमे से। से जे काँट लग भोकलखिन तऽ च्यवन ऋषि के दुनू आँखे फूटि गेलै। च्यवन ऋषि के कष्ट होय के कारण राजा सरियाती के जतेक सेना सबक मलमूत्र च्यवन ऋषि के नाम पर पराशमणि औषधि। हिनके वंश में आगू आबि के रैवत नामक राजा भेलखिन, जिनकर बेटी रेवती, जिनकर विवाह भेलनि बलराम जी के संगे। यह वंश में आगू आबि के नभग, नभग के बेटा नाभाग, नाभाग के बेटा अम्बरीश जी। अम्बरीश जी महाराज परम वैष्णव और एहन वैष्णव रहथिन जे सुदर्शन चक्र हिनकर पैरा कमांडो जकाँ दिन राति हिनकर सेवा करै छल, चारू कात घूमैत रहै छल। एक बेर एकादशी उद्यापन कले देवउठान एकादशी के, और यमुना नदी का कात में आबि के बड़ा सुंदर व्रत अनुष्ठान कला। भोर बने जखन आप पारण करथिन ओहि काल में दुर्वासा जी आबि गेल। दुर्वासा जी के स्वागत केलखिन, अहाँ सरकार भोजन करियो। कहलखिन भोजन तऽ करब, लेकिन संध्या वंदन कहाँ के लिए यौ? आबै छी हम स्नान कऽ के, ठीक छै आओ। आब इम्हर समय विलम्ब होइत रहे। मंत्री सब कहलखिन सरकार जल पी लिअ कम से कम। ई जे जल पी लेलखिन बिना ब्राह्मण के खुएने, ब्राह्मण देवता कुपित भऽ के राक्षसी प्रकट कऽ देलखिन जे अम्बरीश कहै छै हम बड़का भारी हम भक्त छी भगवान के, हमर अनादर केलक, हमरा बिना खुएने ई जल पी लेलक। राक्षसी गेलनि मारे लए, लेकिन अम्बरीश जी लग चक्र सुदर्शन राक्षसी के वध कऽ देलखिन आ दुर्गोसो जी के खिहारि देलखिन सुदर्शन चक्र। कतऽ चलब चलू आइ देखा दै छी अहाँके हम। 14 भुवन घुमि लेला, लेकिन केओ रक्षा नहि केलखिन दुर्वासा जी के। एतऽ तक कि नहि ब्रह्मा आ नहि महादेव। महादेव कहलखिन स्थानम मदीयम स विश्व में तक, हमर जी जगह है, ई जगहो देल छियनि भगवान के और हुनके हम सेवा करै छी, अहाँ तऽ की काज कऽ केलहुँ, हुनका से दुश्मनी केलहुँ। राखी को सकही राम कर द्रोही, राम द्रोही के राखब अपना घर में हम, जिनकर हम सेवा दिन राति करै छी तिनकर दुश्मन के। जो अपराध भगत कर करही, राम रोष पावक सो जरही। जाओ उनके शरण में, भगवान लग मेला से कल्याण नहीं हैत। अहम भक्त पराधीन, तो भक्तक पराधीन छी, परतंत्र छी। जना जना हमर भक्त सब घुमबै छै तना तना घूमै छी, चलै छी। तैं जाओ हमर भगत के पैर पकड़ियो। माने भगवानो रक्षा नहीं केलखिन, भगवान से पैघ भगवान के भक्त होइ छथिन। राम ते अधिक राम कर दासा, मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम से अधिक राम कर। आबेला महाराज अम्बरीश जी महाराज के शरण में। अम्बरीश जी महाराज सुदर्शन चक्र के स्तुति केलखिन, तखन जाके दुर्वासा जी मुक्ति प्राप्त केला, तहन भोजन करेलखिन। 1 साल तक भूखले रह गेलखिन अम्बरीश जी, हमर ब्राह्मण चलि गेला तऽ हम केना खायब। ब्रह्मनिष्ठ रहथिन। अहो अनंत दासाना महत्व दृष्ट में मध्य में आइ कहै छथिन दुर्वासा जी, आइ हम देखलिए जगत में जे भगवान के भक्त के की महिमा छै। या वंश में आगू आबि कऽ राजा हरिश्चंद्र जी भला, जे सत्य धर्म के पालन करे के लेल बिका गला, जिनकर बेटा के नाम रोहित, पत्नी के नाम तारामती। विश्वामित्र ने री स्वप्न में दान कऽ देलखिन। वशिष्ठ जी और विश्वामित्र जी में भेलनि कंपटीशन। विश्वामित्र जी के दुश्मनी रहे हरिश्चंद्र जी से। ओ जे देखलखिन वशिष्ठ जी महाराज के खूब पीताम्बरी सब पहिरने, कतऽ भेटल पीताम्बरी? हे हमर जजमान, हमर हरिश्चंद्र जी हमरा दिलथि। हरिश्चंद्र समो राजा न भूतो न भविष्यति। एहन सत्यवादी, एहन सूरवीर जगत में के हैत, एहन दाता। विश्वामित्र जी महाराज देखा दै छै, से देखा देलखिन, सब घाट के पानि पिया देलखिन। लेकिन हरिश्चंद्र जी महाराज तो हरिश्चंद्र जी छिया। संपत्ति दान कला के बाद कहलखिन दक्षिणा दिया, तो दक्षिणे के कारण बिका पड़ल। 11 करोड़ सोना में, स्वर्ण मुद्रा में पत्नी के बेचले, उतनी दाम में बेटा के बेचले, और अपना दिलकन 1 करोड़ स्वर्ण मुद्रा। ओ डोम, ओ डोम कहलकनि हमरा लग एतेक संपत्ति है जे एतऽ से प्रयाग तक बिछा देबै, चल तू हमरा संगे। डोम के हाथे बिका पड़लनि। डोम धर्म रहथि। ओ ब्राह्मण जे लऽ के गेलखिन तारामती को, विश्वामित्र जी रहथि। ओ सांप जे कटलकनि रोहित के, ओ विश्वामित्र जी के एकटा मित्र राक्षस रहे। एहि तरह माया के प्रपंच में फंसा के बहुत कष्ट देलखिन। अंतिम क्षण के हम चर्चा कर रहल छी, कथा तऽ बड़ छै, देवी भागवत में विस्तार से छै। जखन तारामती के बेटा मरि गेलखिन रोहित, हिनका लग में कफन दै के लेल हिनका लग में उपाय नहीं रहे। हरिश्चंद्र जी महाराज से कहलखिन, स्वामी हमर हत्या कऽ दिया, हमर हत्या कऽ दिया। हरिश्चंद्र जी महाराज कहलखिन, यह कर्म करब हम? आइ तक हम कोनो स्त्री पर हाथ नहीं उठेलहुं, ओकरा हम तलवार लऽ कऽ मारबै? जे पुरुष स्त्री पिंड दान पितर ग्रहण नहीं करै छथिन, शास्त्र कहै छथिन, हम यह काज करब? एकटा काज करू, तीनू गोटे एके चिता पर बैस जाउ। तीनू गोटे एके चिता पर बैस कऽ आब चिता में आगि लगेथिन। भगवान के नहीं रहल गेलनि, भगवान प्रकट भऽ गेलखिन। भगवान के नेत्र से अश्रुधारा बह लगलनि। और अहाँ पढ़ियो शास्त्र के, भगवान श्राप दऽ देलखिन विश्वामित्र जी के जे परीक्षो के एकटा सीमा होइ छै। विश्वामित्र जी, एहन कठिन परीक्षा नहीं लेबाक चाही अहाँके। आइ तारामती अपन साड़ी खोलि के कफन देलखिन अपना बेटा के लेल। अहाँ संगे अगर केओ एहन परीक्षा लिया तऽ अहाँ की करबै? अहाँ तऽ अहाँके हम श्राप दै छी जे अहाँके कयल एकोटा यज्ञ सफल नहि हैत। विश्वामित्र जी के कयल एकोटा यज्ञ सफल नहि भेलनि। तखन देवता सब कानऽ लगलखिन, विश्वामित्र जी तऽ सदैव विश्व कल्याण ले यज्ञ करै छथि, अहाँ केहन श्राप देलियै? भगवान के दया लगलनि। भगवान कहलखिन, कोनो बात नहि, हिनका अपना से एकोटा यज्ञ नहीं सफल हेतनि, लेकिन हिनकर यज्ञ के सफल करे हम राम रूप धारण कऽ के आयब और हिनकर यज्ञ के रक्षा करबै ना। तैं राम जी जाके विश्वामित्र जी के यज्ञ के रक्षा केलखिन राम लक्ष्मण। प्रात कहा मुनि सन रघुराई, निर्भय यज्ञ करहु तुम जाई, आप रहे मख की रखबारी। भगवान मारीच सुबाहु से रक्षा केलखिन, तखन जाके ओ यज्ञ संपूर्ण भेल। एहन हरिश्चंद्र जी महाराज सत्य साराम धृतिम दृष्टवा, जिनकर जीवन के सार तत्व रहन सत्य। इनके वंश में भेलखिन राजा सगर, जिनकर 60,000 बेटा जखन कपिल भगवान के श्राप से जर के राख भऽ गेलखिन तऽ गंगा महारानी के आने के लेल 5 पीढ़ी लागल रहि गेला, लेकिन नहीं। राजा सगर के बेटा असमंजस, असमंजस के बेटा अंशुमान, अंशुमान के बेटा दिलीप, दिलीप के बेटा भगीरथ जी महाराज। तो भागीरथ जी गंगा महारानी के अनलखिन। गंगा महारानी कहलखिन, दूटा शर्त है। एकटा तऽ ई हम जे ऊपर से नीचा आयब तऽ हमरा राखत के? कियाकि हमरा यदि केओ रोकत नहि तऽ हम सीधे धरती के फोड़ि के पाताल चलि जायब। दोसर, हम यदि धरती पर चलि जायब, भऽ सके केओ हमरा राखि लिया तऽ लोक सब आबि कऽ हमरा मे पाप दऽ के चलि जायत। स्नान करत पाप हमरा दऽ, ओ पाप के नष्ट करत से हमरा कहू। कहलखिन महाराज साधवो न्यासिनः शांता ब्रह्मिष्ठा लोक पावना। हे गंगा माँ, अहाँ जखन धरती पर चलब तऽ अहाँके महादेव धारण करता अपना जटामे, और जखन अहाँ धरती पर प्रवाहित हेबऽ लागब तऽ साधु संत महात्मा वैष्णव जन जे एता स्नान करे के लेल, ओ अहाँके सबटा पाप के नष्ट कऽ देता। ताहि दुआरे देखियौ, हम अहाँ तऽ मारि करै छी जे हम अहाँ अमृते शाही स्नान करब, दोसर स्नान तऽ करब नहि हम। लेकिन ई 3 स्नान जे छियनि से महात्माके स्नान छियनि, हमर अहाँके स्नान नहि छै। ओहि दिन अगर हम अहाँ कतहु स्नान करबै ने तऽ हमरा अहाँके अमृते स्नानके पुण्य प्राप्त हैत। जाहि दिन ग्रहण लगै छै तऽ ग्रहण भेला पर मे हरेक पोखरि तीर्थ भऽ जाइ छै, और हरेक ब्राह्मण जिनका गायत्रियो नहि अबैत हेतनि ओहो वेद पाठी ब्राह्मण भऽ जाइ छै। बात बुझि गेलियै? ग्रहण के समय में जे काज करबै सबटा उत्तमे हेतै। ठीक तहिना जखन अहाँ कोनो जोग लगलै, महावारुणी जोग लगलै, कुंभ के जोग लगलै, अरे महाराज पहिले महात्मा सबके तऽ नहा दियौ ने, तऽ एके दिन नहेथिन। 1 महीना कुंभ लगै छै तऽ 27 दिन तऽ हमरे अहाँके छै, लेकिन वएह दिन नहेबो की सब भऽ जाइ छै बीच में। अहाँ दिन कतहु नहा लिअ। दोसर बात, यदि अहाँ प्रयाग गेलहुँ कि कतहु गेलहुँ, सरकार कहै छथिन जे महाराज 20 कोस के जे क्षेत्र छै, 20 या 60, ई 60 किलोमीटर पूरा संगमे क्षेत्र छियै, कतहु नहेबै तऽ संगमे के पुण्य प्राप्त हैत। लेकिन जतऽ बोर्ड लागल रहतौ संगम, ओते नहेबो, ओते जाकऽ। हमहूँ सब गेल रही भागवत में एहिबेर तिला संक्रांति दिन, हम तो सामान्य जल से स्नान केलहुँ, सो आश्रमे पर स्नान की महाराज, आश्रमे पर स्नान। 1 दिन गेल, 2 दिन गेल रही, शायद 2-3 दिन बाद में जखन पूरा भीड़ तीड़ कम भऽ गेलै, डायरेक्ट टेम्पू गेलै घाट तक, तखन गेलहुँ स्नान केलहुँ। लग में गंगा महारानी रहती संगम, संजोग से वो संगमे घाट नाम रहे हुनकर, गंगा महारानी। कहियो काल हम सब जाइ छलहुँ स्नान करै। ई भेड़िया धसान के चक्कर में नहीं पड़ी। हाँ, किछु लोग के माइंड में सेट भऽ जाइ छै, सोमे दिन टा के महादेव मंदिर में छथुन, मंगल दिन भागि जेथिन, सोमे दिन चल। अब सोमे दिन भीड़ भऽ जाइ छै तऽ बुध दिन भगवान नहि भेटथिन, शनि दिन बाबा कतहु चलि जेथिन, सब दिन जा सकै छी। हमरा जे जीवन में संस्कृत मार्ग के लेल जे परिवर्तन भेल ओ तऽ शनिए दिन भेल महाराज। शनि दिन गेल रही भैरव बाबा के पूजा करै लए संजोग से, और वएह दिन संजोग से रास्ता में एकटा पंडीजी भेटला, कॉमर्स हम पढ़ैत ताबे 1.5-2 साल करीब, 1.75 साल करीब भऽ गेल रहे। कनिए दिनमे आब एग्जाम होइवला रहे, आ हुनका द्वारा प्रेरणा, पूज्य पिताश्रीके तऽ बचपनेसँ आग्रह सब दिन रहै छलनि, बच्चेसँ कहै छलखिन तोरा संस्कृत पढ़ेबो, हम भागि जाइ छलियै। आ ओहि दिन शनिए दिन संजोगसँ भैरव बाबाक कृपा, और ओकरा छोड़ि कऽ फेर संस्कृत लाइन। कहीं के तात्पर्य भगवानक प्रेरणा तऽ 7 दिन तऽ देवते के दिन छियै, कोनो दिन खराब नहीं छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगीरथ जी के कृपा से राया सगर के पुत्र को बोले प्रेम से गंगा महारानी की जय हो। यह वंश में आगू आबि के मूलक नामक राजा, मूलक के बेटा दशरथ, दशरथ के बेटा एडविड, एडविड के बेटा विश्वसह, विश्वसह के बेटा खटवांग, खटवांग के बेटा राजा रघु, रघु के बेटा अज, अज के बेटा भेलखिन दशरथ जी महाराज। सूर्य वंश में 2टा दशरथ जी भेला, लेकिन ई जे पूर्व दशरथ जी के नाम लेलहुं हुनकर पुत्र राम ने, अज पुत्र राजा अज के बेटा जे दशरथ जी भेलखिन हुनकर पुत्र भेलखिन दशरथ जी, और दशरथ जी के पुत्र छथिन भगवान राम, लक्ष्मण, शत्रुघ्न। देवता सब जखन रावण के अत्याचार से पीड़ित भऽ गेलखिन हैं तखन पुकार केलखिन हैं, और भगवान जखन श्रृंगी ऋषि यज्ञ केलखिन पुत्रेष्टि यज्ञ, 60,000 वर्ष के उर्दा भऽ गेलनि दशरथ जी के, ताबत तक बच्चा नहीं भेल रहे, 4 वर्ष। अहाँ सोचियो, तखन भगवान नामी तिथि मधुमास पुनीता, नामी तिथि मधुमास पुनीता, सुकलित हरिप्रीता, शुक्ल पक्ष अभिजित हरिप्रीता। भगवान नवमी तिथि शुक्ल पक्ष चैत महीना में भगवान प्रागट्य भेलनि। एतऽ बड़ा संक्षिप्त में सीताराम जी के वर्णन छनि। सीताराम जी सीतापतेर मुहुर श्रुतम ही वर्णितम भूरी त्वया सीतापतेर मुहु। एकटा श्लोक में सीताराम जी के कथा सुनेलखिन। भगवान राम के जे अवतार छनि ओ हमर हबार के संरक्षण के लेल, हम अहाँ केना देश के चलेबै, समाज केना चलेबै, घर केना चलेबै, परिवार केना, ओ उपदेश करे लेल भगवान के अवतार भेलै। भगवान गुरुवर्थे त्यक्त राज्यो वचरुदनवन पद्म पद्भ्याम प्रियाया। माता पिता के भगवान मान जाइ छनि, ई सीताराम जी बुझेलखिन जगत के। माय बाप भगवान छिया, माता पिता के आज्ञा के पालन करे ले भगवान जंगल चलि गेला। गुरुवर्ते त्यक्त राज्यो, सबटा सुख के त्याग कऽ देलखिन और जानकी जी के संग लऽ के चलि गेला जंगल। लक्ष्मण जी पाछू पाछू सेवा करैत, सुग्रीव सेवा करै छथिन, हनुमान जी जखन भगवान थाकि जाइ छथि तऽ चरण दबबै छथिन हनुमान जी लक्ष्मण जी। और जखन पंचवटी में रहे तऽ बै रुपया शूर्पणख्या, शूर्पणखा के नाक कान कटवा देलखिन। जखन ओ एलनि जानकी जी के मारे के लेल, जे हमरा से बियाह करू नहीं तऽ जानकी जी के मारि देबनि हम, तऽ भगवान आदेश पर लक्ष्मण जी नाक कान काटि देलखिन। और रावण के जखन क्रोध भेलै तऽ जानकी जी के हरण कऽ लेलकनि महाराज। आरोपित भ्रू विजृंभ त्रस्तावधिर्बद्ध सेतु, भगवान समुद्र पर पुल बना के, क्यों आइ तक दुनिया में समुद्र पर पुल बना सकले बिना आधार स्तंभ के? लेकिन नल और नील समुद्र पर पुल के निर्माण कऽ देलखिन। बचपन में महात्मा जी के श्राप पड़ल रहनि, दुनू रहथिन बड उचक्का। महात्मा जी के फूल तोड़ा फेंक दै छलखिन पानि में, शालग्रामे उठा के फेंक दै छलखिन पानि में। महात्मा जी सबके बड़ा दिक्कत होइन, अब डुबकी मारि मारि के कते शालिग्राम के बाहर करब। श्राप देलखिन जे फेंकबहक से अलगि जेतै। ओ बचपन के श्राप काज कऽ गेलनि जवानी में। भगवान कहलखिन, ओ समुद्र कहलकनि नल नील के हाथ से करू ई काज। ओ जे पाथर के फेंकै छथिन अलगि जाइ छै, फेंकै छथिन अलगि जाइ छै। तऽ भगवान के कृपा से समुद्र पर पुल 5 दिन में बनलै। कै दिन में बनलै? 5 दिन में। केहन डिजाइन छै, सीधा पुल नहि बनलै। आइ काल्हि सीधा पुल बनै छै तकर बाद टूटि टाटि जाइ छै। पुल केना बनलै? सर्पकार एहि हिसाब से। और भगवान समुद्र पर पुल बना देलखिन, रावण पर विजय प्राप्त केलथि। विभीषण जी के एक कल्प के राज्य देलखिन। विभीषण जी कहलखिन सरकार ई जे सिस्टम बना देली भारत से श्रीलंका तक, ई तऽ दौड़ल दौड़ल हेतै, हमरा पर चढ़ाई कऽ देत। देखियौ अपन कैल अद्भुत करनी केओ नुका के राखि देतै? जन्म जन्मांतर लोग देखे हमर कृति। हम चाहै छियै ने हमर कैल जे कर्म है तकरा लोग देखे। लेकिन भक्त वत्सल भगवान विभीषण जी के रक्षा के लेल धनुष कोटि जगह छै ओतऽ धनुष के द्वारा तोड़ि देलखिन पुल के, समुद्र में डुबा देलखिन ओहि पुल के, हमर विभीषण जी के कोनो कष्ट नहि होय। अखनो ओ समुद्र में ओ सेतु ओहिना छथिन। राम सेतु के जे दर्शन कऽ लै छथि हुनका भवसागर में फंसऽ नहि पड़ै छनि। जो जे रामेश्वर दर्शन करही, आ जे रामेश्वर भगवान के दर्शन कऽ लै छथि ओ भवसागर से पार भऽ जाइ छथि। बोले प्रेम से रामेश्वर भगवान की जय हो। अंत सीताराम जी राजगद्दी पर बैस के 13,000 वर्ष तक राज्य कला और एहन राज्य चलेलखिन जे एहि जगत में सबसे उत्तम राज्य राम राज्य के कहल जाइ छै। राम राज्य के परिकल्पना लोग करै छै। महात्मा गांधी जी कहै छलखिन राज्य हो तो राम राज्य जैसा, राम राज्य का। तैं हुनकर भजन रहे रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम। जीवन में आदर्श राम जी के बना लियौ, कियाकि राम जी के चरित्र जे छनि से परम पवित्र छै। भगवान कृष्ण हुनको चरित्र पवित्र छनि, लेकिन हुनकर सबटा जे काज छनि तकरा हम अहाँ नकल नहि कऽ सकै छी। गोवर्धन पर्वत उठा लेने, रास केने, माखन चोरेने, गोचारण केने, गैया चरा सकै छी, लेकिन कालिया नाग के फन पर नाचल हैत नहि नाचल हैत। तऽ हुनकर जे कर्म छनि ओ महाराज श्रवणीय छै, श्रवण कऽ के हृदय में आनंद लिअ। लेकिन राम जी के जे चरित्र छनि ओ महाराज अत्यंत पवित्र छनि। हुनकर एक एकटा चरित्र के हम अहाँ जीवन में अनुकरण कऽ सकै छी। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जे केओ सीताराम जी के भजन करै छथि तो परम पवित्र भऽ जाइ छै। जानकी जी निमि वंश में जन्म लेलखिन हँ। इक्ष्वाकु जी के 100 बेटा, ताहिमे ज्येष्ठ पुत्र छथिन निमि दंडक विकुक्षी। तऽ निमि जी के 21म पीढ़ी में जनक जी महाराज के बेटी जानकी जी के संगे भगवान वरण केलथि। एहिसँ आगू चंद्रवंश प्रारंभ होइ छै। अत्रि के बेटा चंद्रमा छथिन, अत्रि महात्मा जी के। चंद्रमा के बेटा बुध, बुध के बेटा पुरुरवा, पुरुरवा के वंश में राजा नहुक, नहुक के 6टा बेटा, जाहिमे ययाति, ययाति के 5 गो बेटा यदु, द्रुह्य, अणु, यदु, तुर्वसु, अनु, द्रुह्य, पुरु। जे पुरु के वंश में दुष्यंत, दुष्यंत के पुत्र भरत जी, भरत के वंश में राजा शांतनु, शांतनु के बेटा भीष्म पितामह, शांतनु के बेटा चित्रांगद विचित्रवीर्य, जाहिमे धृतराष्ट्र, पांडव, पांडु और विदुर जी महाराज, जाहिमे आबि कऽ पांडव कौरव के युद्ध भेलनि, ई पुरु वंश में। और यदु जी जे छथिन, यदु के वंश में देवमीढ़ नाम का राजा, देवमीढ़ नाम का राजा के 2टा बेटा, सूरसेन पर्जन्य, पर्जन्य के बेटा नंद बाबा, सूरसेन के बेटा बसदेव जी, बसदेव जी के पुत्र छथिन भगवान श्री कृष्ण, और वह पुत्र नंद बाबा के सेहो भेलखिन। प्रश्न वह बेटा नंदो बाबा के, वह बेटा बसदेवो जी के। तऽ कनि विस्तार पूर्वक हमरा भग भऽ गेलै महाराज। धरती पुकार केलखिन भगवान के, बड़ी देर भई नंद लाला तेरी राह तकेर भई नंद लाला तेरी राह तके नंद। बड़ी देर भई नंद लाला तेरी राह तके ब्रजबाला। ओ बड़ी देर भई नंद लाला तेरी राह तके ब्रजबाला। बड़ी देर भई नंद लाला तेरी राह तके ब्रजबाला। ग्वाल बाल एक एक से पूछे, ग्वाल बाल एक एक से पूछे, कहाँ है मुरली वाला। बड़ी देर भई नंद लाला तेरी राह तके ब्रजबाला। बड़ी देर भई नंद लाला तेरी राह तके ब्रजबाला। कोई न जाए कुंज गली में तुम बिन कलियां चुनने को, बिन कलिया चुनने को, बिन कलिया चुनने को। तरस रहे हैं, तरस रहे हैं जमुना के तट, धुन मुरली की सुनने जानत खट। अब तो दरस दिखा जानत खट। यो दुविधा में डाला रे। बड़ी देर भई नंद लाला। साक्षात भगवान पुरुष पर। अहाँ चिंता नहीं करू, हमरा सबटा बात पता है। बसदेव जी महाराज पूर्व जन्म कश्यप जी छला और देव की अदिति रहे, जिनका घर में हम बामन बन के आयल रहे। हुनके वचन देने छियनि, हुनकर पुत्र बन के जन्म लेब। राधा रानी सेहो आबि रहल छथि, समस्त ग्वाल बाल के लऽ कऽ हम आबि रहल छी। अहूँ सब सब गोटे जाउ लीला में सहयोग करू। तऽ समस्त देवता सब सेहो ग्वाल बाल यदुवंशी, वृष्णिवंशी, मधुवंशी बनि कऽ एहि धरती पर आबि गेलखिन हँ। केओ मथुरा में, केओ नंदगांव, केओ गोकुल, केओ बरसाना, केओ द्वारका, एहि तरहे जतऽ जतऽ अहाँ देख रहल छियनि सब देवता छथिन ऊपर से एलखिन। भगवान कहलखिन हमहूँ आबि रहल छी। सब देवता सब गेलथि। यह भगवान के अवतार देवकी मैया के कोख से केना भेलै? तऽ सूरसेन महाराज के पुत्र छथिन वसुदेव जी, जिनकर विवाह अनेको विवाह भऽ चुकल छै, 11-12 टा बियाह भऽ गेलै। कंस महाराज के कक्का देवक, देवक के 7 गो बेटी छथिन, देवा, शांति देवा, उपदेवा, बृहद देवा, सुदेवा, देवकी। देवकी सबसे छोटकी छथिन, रेवती, रोहिणी, रेवती ने रोहिणी, इनको सबके विवाह छनि वसुदेव जी से। तो देवकियों के बियाह ठीक करेलखिन वसुदेव जी महाराज से, लेकिन कंसक अत्याचार के विरोध केलखिन तो देवक उग्रसेन के बंदी बना के जेल में दऽ देलखिन। और कंस महाराज अपन बहिन के विवाह ठीक केलथि वसुदेव जी से। जे दिन विवाह काल में विदा करऽ लगलखिन देवकी के रथ पर बैस के, वएह कालमे आकाशवाणी भऽ गेलै, देवता सब घोषणा केलखिन, अश्याम त्वामष्टमो गर्भो हंताम याम बहसे बुध। हे महाराज कंस, अहाँ जे बहिन के रथ में बैसा के लऽ के जा रहल छी ओकरे आठम संतान गर्भक, ई नहि कहलखिन बेटा की बेटी, आठवें गर्भ का संतान आपका काल होगा। आब तो महाराज कंस बुद्धि बदल गेलै, बहिन के केश पकड़ के रथ से खसा देलखिन, रथ पर से खसा के और रथ पर से खसा के तलवार निकालि के काटऽ लगलखिन, वध कऽ देबै एकर। बसदेव जी महाराज सोचै छथि हमर नाम अखन नवके नवके हमर संबंध भेल है, और जखन संबंध होइ छै तखन नाम पड़ि जाइ छै पति। पति मने की होइ छै? पाती तीति पति, जो अपने पत्नी की रक्षा करे, इज्जत की रक्षा करे, उसका नाम है पति। हस्बैंड ने पति और हस्बैंड में बड़ अंतर छै। पति भर्ता स्वामी हुनकर नाम छियै। ताहि दुआरे पति पतन होय से बचबै छथिन अपन स्त्री के, जे अपन स्त्री के संरक्षण करैत इज्जत के। और नवका नवका अखने बियाह भेलै, और यदि हम अपन पत्नी के रक्षा नहि करब तऽ कहथिन हिनके संगे हम जाइत रही बियाह करै लए। जे कंस के डर से भागि गेला, एहन बर से विवाह कऽ के की फायदा। तैं कंस महाराज के जाके पकड़ि लेलखिन, कहलखिन देखियौ हमरो सामर्थ्य, हम अहाँ संगे युद्ध कऽ सकै छी, हम हमरा सामर्थ्य देने छथि भगवान, लेकिन हमर विवाह भेलै और ई सासुर में आबि कऽ मार काट करब ई शोभा नहि दैए। अहूँके दिस से सेना मारल जायत, हमरो दिस से सेना मारल जायत। लेकिन हे भोजराज कंस, अहाँ की बोहिन छियै, बोहिन के वध केनाइ उचित नहि है। स्त्री के हत्या महापाप छै। स्त्री हत्यारा के मुंह दर्शन नहि करबाक चाही व्यक्ति के। स्त्री हत्यारा के मुख के दर्शन कला मात्र से भगवान के नाम के विरोध करे वाला के, वैष्णव के विरोध करे वाला के, वेद के विरोध करे वाला के, सत्संग के विरोध करे वाला के व्यक्ति के मुंह नहीं देखबाक चाही। मुंह देखला से प्रायश्चित लगे छै व्यक्ति के। एहन व्यक्ति के मुंह शास्त्र कहै छथिन ब्रज जन प्राणनाथ यह कान धरो। भक्तमाल में छै, भक्ति से विमुखता को मुख न देखायबी। जकरा में भक्ति नहीं रहो और कहो सबटा ही नटके छियै, ओकरा सबके ऑर्केस्ट्रा सही लगै छै, पिकनिक सही लगै छै, नाना तरह अनर्गल कऽ के खर्च करते ओकरा नीक लगै छै, लेकिन धार्मिक कृत्य कहते हैं ये तो सब बरगला रहा है, ये सब आडंबर है। लाखक लाख रुपया खर्चा कऽ देत पिकनिक जाके हनीमून मना कऽ, लेकिन वो कहा जे ई सब, ई सब पिकनिक है, ई सब आडंबर है, भारतीय संस्कृति के आडंबर कहै छै। एहन व्यक्ति के मुंह के दर्शन नहीं करबाक चाही, प्रायश्चित लगै छै लोक। कहलखिन सरकार एहि संसार में जे जन्म लै छै तकर मौत निश्चित छै, आय हो चाहे 100 बरस के बाद हो, मृत्यु निश्चित छै। मृत्युर जन्म बताम वीर देहेन सह जायते, जै दिन जन्म होइ छै वएह दिन मौत ओकर निश्चित भऽ जाइ छै। अद्यवाद शतान्ते वा मृत्युर्वे प्राणिनाम ध्रुव। आय मरि जाओ, 10 वर्ष के बाद मरि जाओ, चाहे 40 के बाद या तो 100 वर्ष के बाद, मौत निश्चित छै। लेकिन अहाँ जे काज करऽ जा रहल छी, काज केलाके बाद तुरन्ते अहाँके मौत भऽ जायत। मौत मने जकरा जीवनमे अपजस भऽ जाइ छै ओकर मौत तखने भऽ जाइ छै। अपजस भेलाके बाद लोक जीवैए नहि। बहिनके मारि कऽ अहाँके सुख हैत? जकरा अहाँ एतेक परिश्रम कऽ के अहाँ दुल्हिन बनेलियै तकरे मारि देबै? अहाँके वचन दै छी सबटा बच्चा आनि कऽ अहाँके दऽ देब, आओर किछो? माने अपना पत्नी के सामने अपन संतान के त्याग कऽ देलखिन। विवाह के तात्पर्य ई नहीं छियै महाराज संताने हुए तखने अपन पत्नी के हम मानदान करबै ना। तू संतान हमरा देला तखन तू बड़ नीक छा, और संतान हमरा नहीं देला तो तू नहीं नीक छा। ई विचारधारा पति के नहीं रखबाक चाहिए। बच्चा के जन्म दे वाली मशीन नहीं छियै स्त्री। स्त्री के संग तो व्यक्ति के जन्म जन्मांतर के लेल होइ छै, कियाकि हुनका बिना व्यक्ति धर्म नहीं कऽ सकैए, तप नहीं कऽ सकैए, व्रत नहीं कऽ सकैए, तीर्थ यात्रा नहीं कऽ सकैए। ओ धर्म संगनी छियै, जीवन साथी छियै। और जीवन साथी से एहि शर्त कऽ के लोग बियाह नहीं करै छै जे हमरा अहाँ से ई अनुकूलता प्राप्त हैत तखने अहाँके मानदान करब हम। व्यक्ति सब त्याग कऽ दै छथिन, कष्ट दै छथिन, गैर पढ़ै छथिन। ई काज नहीं करबाक चाही। कहै छथिन हमर स्त्रीके, हमर पत्नीके छोड़ि दियौ। दुनू गोटे के जेल में बंद कऽ देलखिन। काल अंतर जे बच्चा भेलनि से अहाँके पता है, मारि देलखिन कंस महाराज। सातम के रूप में भगवान बलराम जी एलखिन शेषनाग। भगवान के चिंता भऽ गेलनि जे कहीं यदि कंस जेते बहिन के भेंट करे ले तो ओतहि नहीं प्रकट भऽ के मारि देथिन। बलराम जी लक्ष्मण जी छिया महामाया के बजा के गर्भ से निकालि के और नंद बाबा के एहिठमा हुनकर कन्या एकटा और रहथिन नुका के रहै रोहिणी के पेट में राखि देलखिन। अब लोग बुझल के बच्चा मरि गेलै पेटे में। अष्टम पुत्र के रूप में भगवान स्वयं अपने आबि रहल छथिन। राधा रानी के पठेलथि बरसाना और योग माया दुर्गा जी के आह्वान कऽ कहलखिन जे एहि अवतार में हमर बोहिन बनि के चलू। दुर्गा जी बोहिन छथिन भगवान कृष्ण के। नंद गोप गृहे जाता यशोदा गर्भ संभवा ततस्तो नाशिष्यामि विंध्याचल निवासिनी। दुर्गा सप्तशती में ये श्लोक दिलखिन मार्कंडे पुराण के अंतर्गत। नंद बाबा के जे बेटी छथि वह विंध्यवासिनी मैया छियै। देवी भागवत में दिलखिन है जे जे विंध्यवासिनी मैया के दर्शन कऽ लै छथि उनका प्रत्यक्ष भगवती के दर्शन के फल भेटै छै। कंस जे पैर पकड़ने रहनि उठा के पटके ले मारे ले, अखनो तक पैर में चिन्ह छनि विंध्यवासिनी मैया को, कंसक छाप हाथ में अखनो तक चरण में ओहिना पंजा के निशान छै। भगवती जगदम्बा कहलखिन अहाँ जे हमरा से एते काज करा रहल छी, बोहिन से मंगनी में नहीं काज करेबाक चाही बेसी, किछु हमरा भेटबो करतै कि बस खाली फोकटे में। भगवान कहलखिन अगर हमर ई काज कऽ देब तऽ अहाँके हम आशीर्वाद दै छी। दुर्गेति भद्रकालीति विजया वैष्णवीति च कुमुदा चंडकी कृष्णा माधवी कन्यकेति च। ऐसे अहाँके नाम दुर्गा कृष्णा भद्रकाली चंडिका कुमुदा कन्याकुमारी ई नाम प्रसिद्ध भऽ जायत। साल में 4 गो दुर्गा पूजा है, माघ मास में, चैत्र मास में, अखाड़ मास में और आश्विन मास में दुर्गा पूजा 4 टा होइ छै। ई सब नुकवा भऽ जाइ छै गुप्त नवरात्रा। धमगीजर वाला 2टा भेल, चैत वाला भेल या तऽ आश्विन वाला भेल। और अहाँके जे केओ पूजा करतैथ ओ अहाँके मनवांछित फल के प्राप्ति करता। बोले प्रेम से दुर्गा महारानी की जय जय श्री राधे। एहि तरह भगवती जगदम्बा एलखिन नंद बाबा के घर में, भगवान चलि गेला बसदेव जी के घर में। बसदेव जी घर में जेल में जाके पता चलले कंस के जे 8म छियै बच्चा तो और टाइट फिटिंग चारू दिस से बड़का बड़का कमांडो सबके ध्यान दिए कहीं गड़बड़ नहीं भऽ जाओ, सर्जिकल स्ट्राइक हेतौ तो जुलूम हेतौ। बस सब राक्षस सब तैनात है। समय आबि गेलै महाराज, रोहिणी नखत भाद्रप्रद मासा कृष्ण अष्टमी निर्मलासा। कृष्ण पक्ष अष्टमी तिथि रोहिणी नक्षत्र और महाराज वो मध्यरात्रि ठीक 12 बजे भगवान गर्भगृह में प्रकट भऽ गेलखिन। समस्त देवता सब एलखिन। ब्रह्मा भवश्च तत्रैत्य मुनिभिर नारदादिभिः देवैः सानुचरैः साकं गृभिर वृषण मैडयन। बड़का बड़का देवता सब एलखिन, ब्रह्मा जी महादेव देवर्षि नारद जी देवता सब और सब आबि के भगवान के कीर्तन करऽ लगलखिन। सत्यव्रतम सत्य परम त्रिसत्यम सत्यस्य योनिम निहितम च सत्ये सत्यस्य सत्य अमृत सत्य नेत्रम सत्यात्मकम त्वाम शरणम प्रपन्ना। स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण मोस्ट welcome. सुस्वागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण। सबके स्वागत करें भगवान का। सुस्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण हरि बोल। स्वागतम सुस्वागतम शरणागतम कृष्ण स्वागतम सुस्वागतम स्वागतम कृष्ण। सुस्वागतम कृष्ण। धेनु बजावत गोधन गावत, बजावत गोधन गावत, द्वारन के संग गोमती आयो, द्वारन के संग गोमति आयो, बांसुरी में उनमें रो नाम ले, बांसुरी उनमें रो नाम ले, साथिन के निस्टेर सुनायो, साथ के निस्टेर सुनायो, ऐसी करो रस खानी तही चित, चैन नहीं चित चोर चुरायो, चैन नहीं चित चोर चुरायो, चैन नहीं चित चोर चुरायो। स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण। सुंदर सुजान पर मंद मुस्कान पर, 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 बांसुरी की तान पर ठोर ठगी रहे, बांसुरी के तान पर ठोर ठगी रहे, बांसुरी मुस्कान, बांसुरी की तान पर ठोरन ठोर रहे, बांसुरी की तान पर ठोरन ठोर रहे, मूरत विशाल पर कंचन की माल पर, मूरत विशाल पर कंचन की माल पर, अंजन सी चाल पर ठोरन खगी रहे, अंजन की चाल पर ठोरन खगी रहे, कंचन वतन पर सावरे बदन पर, कंचन बदन पर सावरे बदन पर, नंद के नंदन पर लगन लगी रहे, नंद के नंदन पर लगन लगी रहे, नंद के नंदन पर लगन लगी रहे, नंद के नंदन पर लगन लगी रहे। ओ स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण सुस्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण, स्वागतम कृष्ण। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। निशीथे तम उद्भूते जाय माने जनार्दने, जेना चंद्रमा आकाश में से प्रकट होइ छथिन महाराज, चारू दिस इजोत भऽ जाइ छै, तहिना भगवान जखन गर्भगृह से प्रकट भेलखिन, भगवान कनिए टा के छथि लेकिन हाथ में चतुर्भुज हाथ छनि, संग चक्र गदा पद्म लेने भगवान प्रकट भेलखिन। हे वसुदेव जी महाराज, पूर्व जन्म के तपस्या के फल अहाँके पुत्र बनि गेलहुँ, 11 वर्ष तक और अहाँ एहि कंस के कारागारे में हमर वेट करू, अखन हमरा लऽ के चलू नंद बाबा के एहिठमा और हम कंस के अत्याचार से धरती के मुक्त करब, अहूँके उद्धार करब। भगवान जाके आदेश देलखिन, दू भुजाधारी भऽ गेलखिन भगवान, टोकरी में लऽ के भगवान के हाथक हथकड़ी पैरक बेड़ी टूटि गेलनि, देवकी मैया दूध पान करेलखिन हँ और लऽ के जाके विदा भेलखिन। तऽ भयंकर महाराज मूसलाधार बारिश होइत रहे भादव के महीना, शेषनाग भगवान पाछू पाछू अपन स्वामी के रक्षा करैत भेग के चललखिन हँ। बोल प्रेम से भगवान भक्त वत्सल भगवान की जय हो। भगवानो छथिन, भगवानो हेथिन, कहिया आओ लो उनका। बोल प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। भगवान के गेल छथिन, गेल छथिन, कनि बीच में रास्ता दऽ दियौ तऽ ओना जमुने जी जकाँ बाढ़ि आयल छै एतौ, कनि बीच में रास्ता कनि हल्का हल्का डोलि जाइयो, जाहिसँ भगवान के अबै में सुविधा हेतनि, नहि तऽ तखन भगवान लात मारलखिन तहने जमुना जी रस्तो देने रहथिन। बोल प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। हो। तमद्भुतम बालक मंबुजे क्षणम, भगवान अद्भुत स्वरूप भगवान के छनि, भगवान के स्वरूप के देख के प्रणाम केलखिन और लऽ के विदा भेलखिन। जमुना जी में भयंकर जल, नाक से ऊपर जल, एकदम एकदम भेलनि जे कहीं बाबा डूब नहीं जाए, लात नीचा दऽ देलखिन तऽ चरण के स्पर्श कऽ के जमुना मैया रास्ता देलखिन। एम्हर नंद बाबा के एहिठमा सो नंदरानी गर्भवती छथिन, महात्मा सबके तब सेवा केलखिन, ओ सब आशीर्वाद देलखिन। 80 साल में बच्चा भऽ गेलै, 80 बरस की आयु में सुतै सो पायु है। डॉक्टरनी कहलखिन आइए रातिमे बच्चा हेतै, लेकिन कखन हेतै से नहि कहब, कखनो भऽ सकैए। नंदबा कहलखिन अपना बुते थोड़े समरथ हमरा एहि बुढ़ारी अवस्थामे धियापुता भऽ रहल है। अपन बहिनके जाकऽ बजा कऽ अनलथि सुनंदा महारानीके। सुनंदा महारानी तेल कुरके व्यवस्था कऽ रहल छथिन सबटा। वएह रात्रिमे आबि कऽ वसुदेव जी महाराज सब सुतल छी, योग माया सबके सुता देने छथिन, नंद बाबा टा जागल छथि। नंद बाबा के बहिन सुनंदा महारानी जागल छथि, ओ काजे से फुर्सत नहीं छनि। और यशोदा मैया सेहो प्रगाढ़ नींद में, रोहिणी सेहो प्रगाढ़ नींद में, बलराम जी के जन्म भेल छनि ओ नींद में। और इम्हर महाराज भगवान के हिनका राखि देलखिन। यशोदा मैया के बेटी भेल छनि योगमाया, दुर्गा जी हुनका लऽ के आबि गेलखिन। कंस के जखन सूचना भेटलनि जे काल जन्म लेलक, लेकिन बेटी के रूप में तऽ मारे के प्रयास हाथ से उड़ि के आकाश से भगवती अष्टभुजी प्रकट भेलखिन। कहलखिन तोरा मारे के सामर्थ्य नहीं छौ, हमरा हमरा जे मारबा से तोरा सामर्थ्य नहीं छौ, तोहर काल अपने आबि गेलो, अपन जान बचा। योग माया भगवती बिंद पर्वत पर जाकर शुम निशुम महिषासुर के वध केलखिन। आगू जाकर चंड मुंड प्रचंड सबके, धूम्रलोचन सबके, रक्त बीज के, ओतै से भगवती जगदम्बा के पूरा विंध्यवासिनी पर्वत मुख्य केंद्र बिंदु छियनि, ओतै से सब ठाम भगवती गेलखिन। आब तो महाराज कंस के बड़ा कष्ट भेलनि, बहिन बहिनों के मुक्त कऽ देलखिन, जेल से विदा कऽ देलखिन हुनका अपना गाम पर में। और इम्हर भोर महाराज मध्यरात्रि में इनके बच्चा के देलखिन। सुनंदा महारानी जलथि भौजी के देख ले, जाके देखिए कनी की हाल चाल छनि। तावे में लल्ला आबि गेलखिन महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो, वृंदावन बिहारी लाल की जय हो। बड़ा प्रेम भाव से सुनंदा महारानी जाकर नंदवा के सूचना दिलखिन। नंदवा जमुना जी के जल में जाकर स्नान कलैत, 2 लाख गैया के उदान करे के संकल्प कलैत। आहु ये विप्राण वेद ज्ञान ब्राह्मण गण को बजाकर स्वस्ति वाचन देव कर्म पितृकर्म करवेला। ग्वाल बाल गोपी सबके हकार दिलखिन तो पूरा ब्रजमंडल टूट पड़लनि महाराज। ब्रजमंडल के समस्त ब्रजवासी सब भगवान के दर्शन करे लेलखिन। लल्ला के पालकी में पलना में लल्ला और ग्वाल बाल सब गोपी जन सब 100 गोटे एलखिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान। तीसरी तीसरी आब तो गोपी सब गीत गबैत जा रहल छथिन नंदवा के द्वार पर में। यशोदा जायो ललना मैं बेदन में सुनी आई। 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 मैं बेदन में सुनी आई, मैं बेदन में सुनी आई। मैं बेदन में सुनी आई, मैं बेदन में सुनी आई। यशोदा जायो ललना मैं बेदन में सुनी आई। अरे बैठी बैठी यशोदा जायो ललना बैठ जाओ सब मैं बेदन में सुनी आई। यशोदा जायो ललना मैं बेदन में सुनी आई। मैं बेदन में सुनी आई। रत्न जड़ित को बनो है पालनो, रत्न जड़ित को बनो है पालनो, रत्न जड़ित को बनो है पालनो, रत्न जड़ित को बनो है पालनो। रेशम के, रेशम के, रेशम के लागे फूलना, मैं बेतन में सुनी आई। रेशम को लागो फूलना, मैं बेतन में सुनी आई। यशोदा जायो ललना, मैं बेतन में सुनी आई। यशोदा जायो ललना, मैं बेतन में सुनी आई। चंद्र सखी भगवान के अवतार भेलै ने। भगवान कृष्ण छवि, चंद्र सखी भजबाल कृष्ण छवि, चंद्र सखी भगवान कृष्ण चिरंजीवो तेरो ललना, मैं बेतन में सुन आई। चिरंजीवो ललना, मैं बेतन में सुनी आई। चिरंजीवो तेरो ललना, मैं बेतन में सुनी आई। चिरंजीवो तेरो ललना, मैं बेतन में सुनी आई। यशोदा जाओ ललना, मैं बेतन में सुनी आई। यशोदा जायो ललना, मैं बेतन में। आज नंद द्वारे बधैया बाजे, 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 बाजे बधैया बधैया बाजे, बाजे बधैया बधैया बाजे, बाजे बधैया बाजे सहलैया, बाजे बधैया बाजे सहरैया। आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे। हरि बोल। कौन लुटावे अन धन सोना, कौन लुटावे अन धन सोना, अन धन सोना, अन धन सोना, अन धन सोना, अन धन सोना। कौन लुटावे अन धन सोना, कौन लुटावे लुटावे अन धन सोना, कौन लुटावे, कौन लुटावे तेनु कैया बधैया बाजे, आज नंद द्वारे आज नंद द्वारे बधैया बाजे। ओ आंगने में बधैया बाजे, ओ आंगने में बधैया बाजे, बाबा लुटावे अन धन सोना, बाबा लुटावे लुटावे अन धन सोना, मैया लुटावे तेनु कैया बधैया बाजे, नंद द्वारे बधैया बाजे, आज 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 नंद द्वारे बधैया बाजे। अरे हाथ ऊपर करो बच्चा। आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे, आज नंद द्वारे बधैया बाजे,